छथि श्री राम जी। जगतपति श्री रामचंद्र जी, जगतपति श्री रामचंद्र जी, सासुर तजी को जयता की, सासुर तजी का जयता की। कतबो जननी जन्मभूमि से स्वर्गादपि गरीयसी, जननी जन्मभूमि स्वर्ग से पैघ होइ छै, तऽ सासुरो स्वर्ग से कम नहीं। बस के अपना गाम से बड प्रेम हेतै, लेकिन सासुरो से तो प्रेम रहिते छै लोक के। सासुर के नाम सुने देरी लोग को देख जाइए। सासुर तजी का जो जेता की, सासुर तजी का जेता की, सिया जी के नाते पाहुन हेता, सिया जी के नाते पाहुन हेता, सिया जी के नाते ओझा हेता, सिया जी के नाते ओझा हेता, मन में अब गुण लेता की, सिया जी के नाते पाहुन हेता, अब गुण मन में लौटा की, जखन जनकपुर जन्म हमर थिक। राधे। आनंद लता मिथिलापुर वासी, आनंद लता मिथिलापुर वासी, आनंद लता मिथिलापुर वासी, आनंद लता मिथिलापुर वासी, कल जुग रह के करता की, कल जुग रह के करता की। सबठाम कलयुग छथिन, लेकिन मिथिला में कलयुग तलयुग नहीं छथिन। लेकिन किनका लेल? जे सीताराम जी के भगत छथि तिनका लेल, ओंगनाय वाला लोक के लेल नहीं। टेम्पू में बैस गेलहुँ, ओंगनाइत रहलहुँ चारू दिस। जे भगत छथिन तिनका लेल कलयुग नहीं छथिन। नमस्कार साहब, जे भगत छथि तिनका लेल कलयुग कलयुग नहीं छथिन। कलयुग में रहि के भजन कऽ लै छथिन भगवान के, तऽ बुझियौ जे जै कलयुग हुनका पर नहीं छथिन तै ने भगवान लग पहुँच गेलखिन यौ। नहीं तऽ शरणागति दीक्षा भेटनाइ सामान्य बात छै। तऽ कहै छथिन महाराज, आनंद लता मिथिलापुर वासी, कलयुग रह के करता की, कलयुग रह के करता की, मिथिलावासी सुकृत राशि, मिथिलावासी सुकृत राशि, कर आशा करता की, मिथिलावासी सुकृत राशि, अनकर आशा मिथिलावासी सुकृत राशि, अनकर आशा करता की, मिथिलावासी सुकृत राशि, अनकर आशा करता की, अनकर आशा करता की, ओ अनकर आशा करता की, अनकर आशा करता की, ओ अनकर आशा करता की। जखन जनकपुर जन्म हमर थिक, तन खुशामद अनका की, जखन जनकपुर जन्म हमर थिक, तन खुशामद अनका की, तखन खुशामद अनका की, तखन खुशामद अनका की, तखन खुशामद अनका की, तखन खुशामद अनका की, यौ तखन खुशामद अनका की, तखन खुशामद अनका की, तखन खुशामद अनका की, तखन खुशामद अनका की। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बड़ा सुंदर नीक ढंग से दुल्हा दुल्हिन के लऽ कऽ दशरथ जी महाराज समस्त सेना के लऽ कऽ बरियाती के लऽ कऽ अयोध्या प्रवेश करै छथि। अयोध्या के दुल्हिन जकाँ सजायल गेल है। भूप भवन तही अवसर सोहा, रचना देखि मदन मन मोहा। जनक जी के भवन, दशरथ जी के भवन के जे सजायल गेल छनि, कामदेव के लाज भऽ गेलै। मंगल सगुन मनोहर ताई, रिद्धि सिद्धि सुख संपदा सुहाई। रिद्धि सिद्धि नवनिधि ओते प्रकट छथि। देखन हेतु राम वैदेही, कहो लालसा कही न होई। सब गोटे दुल्हा दुल्हिन के देखे के लेल महा व्याकुल छथि। सुमित्रा मैया पातर सब देलखिन है, ब्राह्मण देवता सबके भोजन करेलखिन है, दान कऽ रहल छथि। अनेक प्रकार के ब्राह्मण सबके, सूत मागत बंदी जन सबके दान देलखिन है। राम दरस हित अति अनुरागी, परिछन साजु सजन सब लागी। दुल्हा दुल्हिन के परिछन के तैयारी कैल जाओ। सब गोटे सुंदर सुंदर कपड़ा पहिरे जाय जाओ। सब सुंदर सुंदर वस्त्र धारण केलथि और अनेक प्रकार के बाजा बाजे लगले। हरद दूब दधि पल्लव फूला, पान पूग फल मंगल मूला। ये सब मांगलिक वस्तु छियै। हल्दी, दूब, दही, आमक पल्लव, फूल, पान सुपारी, ये सब डालक। अक्षत अंकुर लोचन लाजा, मंजुल मंजरी तुलसी विराजा। मंजरी सहित तुलसी, ओहिना छुछे तुलसी ने, तुलसी केना तोड़बाक चाही? तुलसी कखनो छुछे पात के नहीं एना तोड़ लेबाक चाही। तुलसी जखन तोड़े ले जाए, हमेशा याद राखब, तुलसी के मुंह पर से मंजरी सहित खोट लेबाक चाही। अपना सब एहिठमा ततेक न्यूटन आर्किमिडीज सबके सिद्धांत पढ़े वाला लोक सब, अलजेब्रा सब पढ़े वाला सब लोक सब जे छै दिन राति कॉस थीटा साइन थीटा पढ़े, कहत कि तुलसी के मुंह तोड़बही, धोख लगतौ। गाछ वृक्ष जे होइ छथिन ने, ओकरा जखन मुंह छाँटल जाइ छै तखन विस्तार होइ छै। जै तुलसी गाछ में मंजरी आबि गेलै, ओकर बुढ़ारी अवस्था आबि गेलै, रोगक घर छनि हुनकर मंजरी। मंजरी के हटा दियौ तऽ और हुनकर फेर नया जवानी आबि जाइ छनि, फेर से वृद्धि आबऽ लगै छथिन। अहाँ देखबै, मुंह खोटबै तऽ फेर 4-5 टा देतै ओहिमे से, तऽ तुलसी अहाँके अधिक दिन तक रहतै। आ मंजरी लागल छोड़ि देबनि तऽ तुलसी गाछ धीरे धीरे बूढ़ भऽ कऽ सुखा जाइ छै। मंजरी के तोड़बाक छै। आ मंजरी सहित जे कोनो देवता भगवान के देबनि तऽ हुनका और बेसी प्रिय छनि, ताहि दुआरे लिख देलखिन हेँ मंजुल मंजरी तुलसी विराज। भगवान के अर्पण केला के बाद प्रात बने उतारि के ओकरा अपने दऽ दिए, फेंक नहीं दिए ओकरा। की करी? 12 मसाला 13 स्वाद तऽ दैत रहै छी, तमाकुल सब, गुल सब। जजमानी भेटल रहै हमरा सबके कनि दिन पहिले, गुल वाली जजमानी दिनमे 5-7 बेर दै छलखिन। महाराज जी हमर दाँत सब सबाइत रहै छै। हम कहलियै ओठंगर कुटि दियौ एगो। सबसे बस जखन जे मोन भेल से अपन दैत रहलहुँ मुँहमे। कहलखिन भगवान पर जे जेना ई जेना अर्पण भेलै ने, ई जेना अर्पण छै, तऽ आब एकरा की करबाक चाही रात्रिमे? तऽ देलखिन नियम छै रातिमे उतारि लेबाक चाही। तुलसी छोड़ि दियौन, पुष्प उतारि लिअ आ ओकरा सूंघियौ, ओकरा घ्राण लियौ, ओकर गंध लियौ नाकमे। भगवान के जे स्कंद पुराण में लिखल बात छै जे नित्य प्रति भगवानक निर्माल्य के रातिमे सूती काल में उतारि के ओकरा घ्राण करै छथि तऽ नाना तरह के जे अनर्थ वाला चीज सब जे लोग भोजन करैया, अंट संट चीज सब, ओ भीतर जे पाप जमा भऽ गेल रहै छै से पाप बाहर भऽ जाइ छै। भगवान के अर्पण कयल ओ सुगंधित पुष्प और ओ पदार्थ जखन ओ घ्राण नाक में जाइ छै ने तऽ सबटा पाप निकलि और तुलसी जे चढ़ल छनि मंजरी सहित, ओ भोर में उतारी, देखी मंजरी सहित एना तुलसी तोड़बाक छै, एना डंटी लग से तोड़ल छै। अभी जतऽ से टूटल हेतै ओतऽ से फेर देखबै 3-4 टा डंटी तुलसी महारानी अपने मने सृजन कऽ देथिन। तऽ वृंदावन में देखबै तुलसी जल्दी से खाइ नहि छै। 5-5 हजार वर्षक तुलसी के गाछ सब एखनो वृंदावन में छथिन। तैं ओतुका महात्मा सबके देखैत देबनि मोटगर मोटगर ओ तुलसी माला पहिरने, ओ गुआ माला नहि छी, ओ तुलसी माला छी, यो यो मोटगर मोटगर। जखन मोटगर मोटगर तुलसी हेथिन तखने ने तुलसी माला हेथिन। तऽ तुलसी से मतलब किया छै, झरकबाइ लागल छै तुलसी से। डर होइत रहै छै कहीं बेसी सटि तटि के जमा तऽ कहीं सटि नहि जाओ, हटले रह हटले रह। ई तुलसी छी। हँ, जहिना जमाना में राकस सबसे डर होइ छलै लोकके, कतौ जे देखे अन्हरियो के टॉर्चो बरस देखे देखे राकसे छियो। बूढ़ पुरान सब राति के निकले छलखिन पेशाबो करे लए टॉर्च लऽ के, आदंक लऽ ले। हमरा गाम में एकटा भगत जी चलि गेलखिन, शिवजी मुखिया जी, मलाह जाति में। हुनकर जे वेशभूषा रहनि देख के केओ कहि नहि सकै छला जे मल्लाह, ब्राह्मणों से बेसी संस्कार में रहै छलखिन। हमरा सबके बचपन में पढ़ेने छलखिन, 6-7 क्लास तक पढ़बै छलखिन। बाबूजी स्कूल खोलने रहथिन तऽ ओहिमे तकरीबन 10 वर्ष करीब टीचर रहलखिन। ओ पहिले अपन स्कूल चलै छलै, गाम पर मे गुरुकुल चलै छलै। आ ओ भगत सेहो रहथिन, सरकार के चेला सेहो रहथिन, वैष्णव दीक्षा सेहो लेने, लेकिन ओ परंपरा मल्लाह सबके नहि भाव वाला होइ छै, कमला के पूजा वाला, तऽ साल में एक बेर अखनो होइ छै भाव। आ ओ नहि छथिन, गत कऽ गेलखिन। तऽ कतेको भूत के अपन काटी ताटी मारि के ठोकि दै छलखिन गाछ सबमे। लेकिन एक बेर भैरव स्थान से जाइत रहे तो गाँव, हमरा गांव से पश्चिम 1.5 किलोमीटर के दूरी पर में भैरव बाबा अवस्थित छथिन। अंकुरित भैरव बाबा, साक्षात भैरव बाबा छथिन। गीत सुनैत भे जे भोला बाबा भैरव बाबा बाबा बैद्यनाथ के झगड़ा भेलनि तऽ रूस के मिथिला आबि गेलखिन, तऽ वएह भैरव बाबा छथिन साक्षात अंकुरित भैरव बाबा। बहुत कल्पतरु छथिन, मनोरथ पूर्ति करे वाला छथिन, सब किछु सुनै वाला छथिन। अखनो ओ जे जाइत रहैत राति में से बेला गाछ छै, ओ तऽ हमर खेत सेहो है बेला गाछ लगमे बगलेमे 5-10 कट्ठा के जे छै से प्लॉट छै अलग अलग। तऽ बेला गाछ छै, वएह बेलक गाछ से बेल के द्वारा भगवती दुर्गा के आवाहन हमरा गाँव में से दुर्गा महारानी के होइ छलनि। अखन 5-7 वर्ष लगे में हेबऽ लगलै हँ। ओहिमे जे छै ने से ओ माटिक दीवार धऽ लेने रहै बहुत ऊँच तक, नीचा से गाछ सबमे देखबै माटि के दीवार धीरे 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 धीरे। ओ ततेक चिकनी माटि सुन्दर रहै, ओ राति में जे कदमा गाछ लग से देखलखिन तऽ भेलनि जे सदिया पिसाच ठाढ़ छै और एहि माटिक दीवार। आ भगत जी के होश खराब भऽ गेलै, एतेक भूत के ठोके वाला ओहि दिना जे छै से देह पर चढ़ि गेलै, ततेक डर से थरथरा गेलखिन। आब एहन जे एहि रास्ता बाटे जायब तैयो मारि देत, इम्हर से जायब तैयो मारि देत, बड़ा स्थिति गंभीर। फेर अंत में सोचलथि कि जहन मरनाइए निश्चित है तऽ चलू इएह बाटे जाइ छी, कियाकि दुर्गा स्थान बाटे जायब तऽ ओहि बाटे कहाँ दिन पहिले भूत प्रेत बेसी रहै छलै, एहि बाटे जायब तऽ एकेटा प्रेत ठाढ़ छै। जना तना अपने खिस्सा कहलथि, कहलथि जे सब कर्म भऽ गेल। और जखन ओतऽ गेलखिन तऽ देखलखिन माटि लागल, होश एलनि तखन बुझियौ गाम पर अबैत अबैत पानि तानि चढ़ि गेलनि हुनका। ई स्थिति भऽ गेलै। वएह स्थिति छै अखन अपना सब बीचमे, भगवानक पूजा से, भगवान के भजन से, भगवान के कथा से, तुलसी के माला चंदन से। अरे भाई, एहिमे कोनो भी तरहक दिक्कत नहीं छै। अगर तुलसी महारानी गड़बड़ होइथिन तऽ आंगन में बिना तुलसी के आंगन आंगन कहै छै से हमरा कहू। भगवानक पूजा में तुलसी अहाँ तोड़े के लेल तुलसी के छुबै छी कि नहि छुबै छी से कहू छै ने? ई तऽ काठ के लकड़ी छथिन, ई की छथिन? काष्ठ लकड़ी छथिन। देवी भागवत में कहै छथिन तुलसी काष्ठ निर्माण मालाम गृहणाति जो नरह। तुलसी जखन सुखा जाए, जीवित तुलसी के नहीं, सुखा जाए तखन हुनकर माला बना के, जखन ओ एकदम मुरझा जाइ छथिन तखन उखाड़ल जाइ छै ओकरा, आ ओ जे माला धारण करै छथि कोनो भी व्यक्ति तऽ पदे पदे अश्वमेधस्य लभते निश्चितम फलम। एक एक कदम जे उठबै छथि ओ अश्वमेध यज्ञक फल प्राप्त होइ छनि एक डेग में। आ तुलसी माला पहिर के जे एतऽ देवना तक डेली चलि जेबै भोर में टहलै लए, फेर ओतऽ से टहल के एबै तऽ कते अश्वमेध यज्ञ भऽ गेलै से कहू, छै कि नहि? स्कंद पुराण में कहै छथिन जे जिनका कंठ में तुलसी के माला छनि और ओ यदि स्नान करै छथि तऽ तुलसी से संलग्न भऽ के जे जल खसै छै नीचा, अहाँ स्कंद पुराण अपनो से पढ़ि सकै छी, अहाँके हम प्रमाण दऽ रहल छी, अहाँ ओकरा उल्टा के देखबै, यदि गलत होइत होय तऽ हमरा पर केस ठोकि देबा, हाँ निश्चित रूप से जेल में जाय लए तैयार छियै, चलि आबि जाउ यदि बात गलत हेतै तऽ। भऽ सकैए किछु कियाकि आइ काल्हि सोशल मीडिया पर बहुत लोक झूठ बाजि दै छै, बहुत बात अनेरो बाजि देलक और प्रमाण नहि भेटै छै। तऽ इहो हम कहि रहल छी जे अहाँ निर्विवाद हमरा पर केस कऽ सकै छियै। कंठ से लागि कऽ तुलसी से जल जखन एहि शरीर पर खसै छथिन तऽ संपूर्ण तीर्थ में स्नान करे के पुण्य हुनका प्राप्त होइ छै। तुलसी से संस्पर्श कयल जे भोजन ग्रहण करै छथि तऽ एक एक कौर में वाजपेय यज्ञ के पुण्य हुनका प्राप्त होइ छनि। सिखते सिखते तू वाजपेय, वाजपेय यज्ञ के पुण्य प्राप्त होइ छै। ई देलखिन तुलसी के महात्म, ओतबी नहि देलखिन तुलसी के महात्म। कहै छथिन लोग करोड़ों पाप केने है और मृत्यु भऽ गेलै ओकर ओहि जीवके, आ प्राण शरीर में नहि छै ओकरा, आ जा रहल छै ओ चिता पर में, प्राण निकलि गेलै ओकर, मरि गेलै, आ तखनो यदि कंठ में केओ तुलसी धारण कऽ दो तो विष्णु लोकम स गच्छति, भगवान के धाम भेट जाइ छै। तुलसी एते पवित्र छथि। कच्चित तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिय, भगवान और तुलसी एक क्षण के लेल अलग नहीं होइ छथिन, एक क्षण के लेल। संसार के त्याग कऽ सकै छथि भगवान, तुलसी के त्याग नहीं कऽ सकै छथि। भगवान तुलसी के अपना मस्तक से लगा के राखै छथिन, ओ ततेक तपस्या केने छथिन तुलसी महारानी। ओतबी नहीं, तुलसी के वृक्ष लग में जिनकर मृत्यु भऽ जाइ छनि, तुलसी लग में आंगन में तुलसी चौरा में लोग किया दै छै? आब सोचियो एहि बात के, बेला गाछ लग में किया नहीं दै छै, आमक गाछ लग में किया नहीं दै छै, धात्रीमा गाछ लग? सब पवित्र छथिन। हमको किनको छोट पे को बर छोट कहत अपराधू, छोट नहीं कह रहल छी, लेकिन किया तुलसीए लग में जाके? अब कका के गोदान भेलनि तुलसी लग में जाके की है, गाँव में दलाने पर चौकी पर कह दी। एहि दुआरे भविष्य पुराण में देलखिन, यद गृहम तद गृहम तीर्थ रूपम ही नयांति यम किंकराह, जे आंगन में यस्त्रास्ति तुलसी बिटपत छाया यत्र विश्रमते नरह, तुलसी के छाया में जाकर जे आदमी विश्राम करै छथि, मृत्यु के प्राप्त करै छथि, ओ परम धाम के प्राप्ति करै छथि। और एहि बेर तऽ सद्य हम देखलियनि बोलबम काका के दलान पर रहथिन खूब बढ़िया। अशोक जी पुछलखिन, ए काका गोदान कऽ दिअ? अंतिम बेर ओ मुड़ी कहलखिन, हाँ कऽ दिअ। और जखन अंगना लऽ के गेल गेलनि आ गोदान होइत देह के त्याग कऽ देलखिन। भगवान हमरो सौभाग्य दिले जे हुनका कंठ में तुलसी देलियनि, भगवान के नाम नाम रूपी अंकित कऽ के कम से कम आधे घंटा के लेल तुलसी तऽ धारण केलखिन हो, तऽ भगवान हुनका परम धाम के प्राप्ति करा देलखिन। एतेक महादेव को सेवा केने छथिन तऽ हुनका सामान्य धाम भेटतनि? सामान्य धाम नहि भेट सकैए। ई बड्ड सौभाग्य के विषय छनि हुनका लेल जे कथा सुनैत ओ चलि गेलखिन हेँ और अखन ओ 4 दिन कथा सुनथिन, ई हुनकर सौभाग्य छलनि। ताहि दुआरे तुलसी अत्यंत पवित्र छथिन। हुनका लेल कखनो भी बात मन में नहीं राखी जे झूठ फूस फला चिला। आ झूठ कखनो बजबे तो झूठे हेतै कोनो भी स्थिति में। धर्मराज के संगे भगवान रहथिन, हुनको झूठ बाजऽ पड़लनि, भगवान कहलखिन बजै के लेल। हुनका धर्म के लेल झूठ आवश्यक छै। एहन एहन कतौ कतौ जगह छै जतऽ झूठ करऽ पड़ै छै व्यक्ति के धर्मक रक्षा के लेल। अब ई नहि अनेरो तऽ लिख देलखिन भागवत में, स्त्री सु नर्म विवाहे च, विवाह में झूठ नहीं लोग बजै छै। कतबो केहनो देखाउ तऽ पहिले कनि हमरा कतौ एकदम पूर्ण सत्यता के संग होइत हेतै। स्त्रागन लग में लोग झूठ नहीं बजै, कनिया कनिया लग में के नहीं झूठ बजै छै से हमरा कहू तऽ लगाओ तो कौन ऐसा मर्द है झूठ नहीं बोलता? हाँ? आप तहन तऽ कहबै हम हम बेसी, हमहूँ बेसी। हाँ हाँ, ई नहि बुझैत हेबै बात। कहलखिन ओहिमे दोखो नहि छै। स्त्री सु नर्म विवाहे च वृत्त्यर्थे, नौकरी के लिए, नौकरी के लिए लोग झूठ नहीं बजै छै। प्राण संकटे, प्राण संकट में रहू तऽ लोग बाजै छै झूठ। गाय के बचबै के लेल, ब्राह्मण के बचबै के लेल, कोनो भी निर्दोष प्राणी के केओ मारि रहल छै आ ओ मरि जेतै, ओकरा लेल सैकड़ों झूठ बजा के लोग ओकरा जान बचबै। धिया पुता बदमाशी करै छै तऽ कतेक देखबै गार्जियन झूठ बाजि लै छै, हमही कहने रही, नहि तऽ माय मारि देतै। नहि कहै छै लोग, अरे हमही कहने रही, किया मारै छियै एकरा, हमही कहने रही फलां छियै। अनेक अनेक जगह एहन छै जतऽ झूठक आश्रय मानव जीवन में लेबे पड़तै। द्रोणाचार्य के मृत्यु नहि हेतनि तऽ धर्मक स्थापना होइतै? द्रोणाचार्य अधर्मक पक्ष लेने रहथिन, धर्मक पक्ष नहि लेने रहथिन। भगवान कहलखिन भैया अहाँके बाजऽ पड़त धर्मराज, कियाकि अहीं टा पर हुनका विश्वास हेतै। अश्वत्थामा हतो नरो वा कुंजरो। धर्मक स्थापना तऽ भऽ गेलै यौ। धर्मके स्थापनाके लेल सैकड़ों कष्ट उठबै लए लोक तैयार रहै छथिन। भगवान वृंदा के सतीत्व जाके नष्ट केलखिन कि नहि धर्म के रक्षा के लेल, से हमरा कहू। वृंदा अत्यंत पतिव्रता स्त्री रहथिन और यदि वृंदा के पत सतीत्व नष्ट नहीं हेतनि तो शंखचूर नामक राक्षस, जालंधर नामक राक्षस के मृत्यु नहीं होइते। तो एकटा गलती केला से संपूर्ण विश्व के रक्षा भऽ गेलै। ताहि दुआरे सत्यम ब्रूयात, सत्य बोलना चाहिए, लेकिन प्रियम ब्रूयात, जे नीक सत्य रहे से अहाँ बजबाक चाही। अगर गलत सत्य रहे, गलत सत्य मतलब कि जे सहन करे योग्य नहीं होए और यद्यपि वो सत्य छै तैयो नहीं बाजि सकै छी। बच्चा कहत हमरा 1000 टका दे, की अहाँ राजा हरिश्चंद्र बनबै? जहिया जहिया कहत तहिया तहिया दऽ देबै। हाँ, तखन धिया पुता गड़बड़ भऽ जायत। लोक बहाना बना देलक, दरमाहा नहि भेटलो एखन, अगिला महीना आईफोन लेबो, हम मोबाइल लेबो, हम ई लेबो, ई कपड़ा लेबो, अगिला अगिला महीना बाबूजी के दरमाहा भेटतै तखन। किया बाजै छै लोक? अब सबटा फरमाइश अगर पूरा हेतै तऽ गड़बड़ा जेतै भाई। ताहि दुआरे आउ मुख्य मूल पर आउ बड़ा प्रेम से। सुमिर शंभु गिरी जागन राजा, सुमिर शंभु गिरी जागन राजा, उदित महीपति सहित समाजा, उदित महीपति सहित समाजा। समय जान गुरु आय सुखा, समय जान गुरु आय सुदीना, पुर प्रवेश रघुकुल मनि कीन्हा, पुर प्रवेश रघुकुल मनि कीन्हा। विविध बाज में बाजन लागे, विविध बाज में बाजन लागे। नवसुर नगर लोग अनुरागे, नवसुर नगर लोक अनुरागे। आरती करहि मुदित पुर नारी, आरती करहि मुदित पुर नारी। हर खाई निरखि कुंवर बरचारी, हर कहि निरख कुंवर बरचारी। करहि निछावरी मणिगण चीरा, करहि निछावर मणिगण चीरा। बारि बिलोचन पुलक शरीरा, बारि बिलोचन पुलक शरीरा। बारहि बार आरती करहि, बारहि बार आरती करहि। जन चारु चामर सिर ढरही, जन चारु चामर सिर धरहि। सुंदर समय देख के गुरु वशिष्ठ जी महाराज का आदेशानुसार अराती बराती सराती के लऽ के दशरथ जी महाराज भवन में प्रवेश करै छथि। नगर में प्रवेश, गणेश भगवान गौरी के वंदना करैत, गौरी शंकर भगवान के प्रणाम करैत सब गोटे प्रवेश करै छथि। समस्त नर नारी सब अयोध्या के सबके आरती करै छथिन। चारू दुल्हा दुल्हन सरकार के मुखमंडल के देख के सब गोटे मूर्छित भऽ रहल छथि आनंद में। अनेक प्रकार के वस्तु निछावरी प्रदान कऽ रहल छथिन। एक बेर आरती केलखिन, दू बेर केलखिन, तीन बेर केलखिन, चारि बेर, मोने नहि भरै छनि, बारह ही बार आरती करै। कतेक आनंद भेट रहल छनि तऽ कहलखिन जना जन्म रंक जनु पारस पावा, अंधहि लोचन लाभ सुहावा। जना आन्हर व्यक्ति के केओ नेत्र दऽ देब, ओकरा जे आनंद होइ छै पूरा दुनिया के देख के, जेना कोनो दरिद्र के पारसमणि पत्थर भेट जाओ, लोहा में सटेतै सोना बनि जेतै, ओहि कला में जे ओकरा आनंद होइ छै। मूक बदन जनु सारद छाई, मानहु समर सूर जय पाई। एक महीना 2 महीना से युद्ध भऽ रहल छै और ओहिमे विजय श्री प्राप्त भऽ गेलै। ओहि योद्धा के जे आनंद होइ छै, केओ बौक छै, भरि जीवन बच्चे से बौक बनि के जन्म लेलकै, ओकरा पर यदि भगवती सरस्वती के कृपा भऽ जाय, कवि उर अजिर नचावहि बानी, ओकरा जे प्रसन्नता होइत हेतै। एहि सुख ते सत कोटि गुना, एकरा सबके जतेक सुख भेटै छै ताहि से करोड़ों गुना। एहि ते सत सुख, एहि सुख ते सत कोटि गुना, पावहि मातु आनंदु। भाइन सहित बियाहि घर आए रघुकुल चंद। एहि सुख से 100 करोड़ बेसी गुणा सुख माँ कौशल्या कैकेयी और सुमित्रा के प्राप्त भऽ रहल छै। बड़ा प्रेम से अनलखिन हँ। लौकिक रीति जे होइ छै चंगेरा तंगेरा में धान दऽ कऽ घर में प्रवेश करेनाइ से सब करेलखिन हँ। लोक रीति जननी करही बड़ दुल्हिन सकुचाही। लौकिक रीति घरक जे परंपरा समाजक जे परंपरा होइ छै, मोद विनोद बिलोकी बड़ राम मनहि मुस्काय। जे साक्षात जगत के स्वामी छथि आइ हुनको लौकिक वैदिक रीति भऽ रहल छै। बड़ा विधान पूर्वक देव पितर पूजे विधिनी की। कतौ तार खटखट कर रहल है। देव पितर पूजे विधिनी की, देवता और पितर के पूजा बड़ा धूमधाम से केलखिन। दशरथ जी महाराज एक वरदान मांगी छथिन सबसे। कनि आवाज बढ़ाओ। भायन सहित राम कल्याण। सबसे एकेटा वरदान मांगे छथिन जे चारू भाई के कल्याण होइन। वशिष्ठ जी महाराज जे आज्ञा दिलखिन ओहि अनुसारे सब चलै छथि और बड़ा प्रेम से कोहबर घर के जे रीति छै कोरा में लऽ कऽ कौशल्या मैया जानकी जी के बैसा कऽ दुलार करै छथिन। कैकेयी जी से पूछै छथिन केना कऽ हमर हमर लला केना कऽ धनुष तोड़लथि से हमरा कहू, केना अहाँ दुनू गोटे के भेंट भेल पहिलु बेर से हमरा कहू। जानकी जी के लाज भऽ जाइ छै। देव देखि रघुवीर विवाहु बरसि प्रसून प्रशंसि उछाहु। आब तऽ दशरथ जी महाराज सेहो बड़ा प्रेम से एलखिन। लिए गोद करी मोद समेता को कहीं सकहीं भयो सुख देता। अपन अपन पुतोह के कोरा में लऽ कऽ बैस के वधू सब प्रेम गोद बैठल कोरा में लऽ कऽ स्नेह कऽ रहल छथिन। देखि समाज मुदित रणिवासु अत्यंत आनंद छनि। इमर विश्वामित्र जी महाराज कहै छथिन आब हमरा जायके आदेश देल जाय। दशरथ जी चरण पकड़ि लेलखिन, सरकार केना चलि गेलियै, अखन तऽ आनंद पूरा पूर्ण भेबो नहि केलै, अखन रहियो कनि दिन सरकार। कहलखिन दशरथ जी यह मोह छियै और महात्मा के बेसी मोह में नहीं रहबाक चाही, आब हमरा जाय दिअ जे काज करे के लेल भगवान हमरा नियुक्त केने छथि। अनेक प्रकार से आदर केलखिन हँ। सरकार सदैव अबैत रहबै, जहिना हमरा पर दया कृपा तहिना हमर बउओ सब पर कृपा करबै। कहीं वशिष्ठ धर्म इतिहासा सुनहि महीष सहित रनिवासा। वेद पुराण इतिहास सुनबै छथिन वशिष्ठ जी महाराज, पूरा परिवार बैस कऽ सुनै छै। सदैव जखन जीवन में ई सब अवसर अबै तऽ सब परिवार ई सब बैस कऽ सुनै वाला चीज छै, असगरे सुनै वाला चीज नहीं छै। एक गोटे ट्रेंड भऽ जेबै, 5 गोटे अट्रेंड रहबै तऽ गड़बड़ा जेतै। विश्वामित्र जी महाराज विदा होइ छथि, सब गोटे भगवान के विवाह के सुजस गबैत अपना अपना आश्रम के लेल महात्मा से विदा भऽ गेल। देवर्षि नारद जी, महर्षि वाल्मीकि जी, वामदेव जी, महर्षि कश्यप जी सब एलखिन हँ और सब अपना अपना आश्रम गेलखिन हँ। भगवान के विवाह, भगवान के उदारता के वर्णन करैत राम रूप भूपति भगति ब्याह उछाहु अनंदु जात सराहत मन ही मन मुदित गाधि कुल चंद। सिय रघुवीर विवाहु जे सप्रेम गावही सुनही तिन कहु सदा उछाहु मंगलायतन राम जसु। जे कियो श्री सीताराम जी के विवाह के सब प्रेम गबै छथि अथवा सुनै छथि, गाबै वाला चीज छै। एहि बीच बीच में जे गायल जाइ छै से वएह दुआरे ई गान करे वाला चीज छै। लोक के लगैत हेतै कथा छियै कि गीतनाद भऽ रहल छै, ई गान करे वाला चीज छै। जे सप्रेम गावही सुनही तिन कह सदा उछाह। उनका जीवन में सदैव आनंद रहतनि जे सुनतैथ और गेतैथ। मंगलायतन राम जस। देखियौ जाकऽ अखन जनकपुर में की सब भऽ रहल छै। जनकपुर में अयोध्या से बरियाती सब आयल छै, अनेक प्रकार से जे छै से महाराज ओतऽ उत्सव भऽ रहल छै घरे घरे। आओ अयोध्या कांड में सब गोटे प्रवेश करी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सीताराम जय सीताराम। राजा राम। सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। राजा राम जय राजा राम। राजा राम जय राधे। राजा राम। कहीं टोल टोन हल्का दे दो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनो रघुबर विमल जस जोदायक फल चार। गोस्वामी बाबा कहै छथिन गुरुजी के कृपा से हम बालकांड में पार लगलो हैं और हम आशा करी छी गुरुदेव भगवान अयोध्या कांड में पार हमरा लगा देते। बड़ा प्रेम से गुरुदेव के चरण वंदन केलखिन है। अब अयोध्या की दशा छे, अयोध्या ने संपूर्ण विश्व के दशा पर गौर करियो महाराज। जब ते राम ब्याही घर आए, जब ते राम ब्याह घर आए, जब ते राम ब्याही घर आए, जब ते राम ब्याह घर आए, नित नव मंगल मोद बधाए, नित नित नव मंगल मोद बधाए, नित नव मंगल मोद बधाए, नित नित नव नव मंगल मोद बधाए, जब ते राम ब्याही घर आए, जब जब ते ते राम ब्याह घर आए, ओ नित नव मंगल मोद बधाए, नित नव मंगल मोद बधाए। भुवन चारि दस भूधर भारी, सुकृत मेघ बरसई सुखवारी। चौदो भुवन रूपी पर्वत, पुण्य रूपी मेघ, सुख रूपी जल के वर्षा कऽ रहल छथि अयोध्या में। जहिया से भगवान के ब्याह भेलै ने ताहि दिन से महाराज नित्य नव मंगल भऽ रहल छै, घरे घरे उत्सव भऽ रहल छै, घरे घरे। कखनो बसंत एतै तऽ बसंत ऋतु के जे सौभाग्य छै, सावन एतै तऽ सावन वाला व्यवस्था, झूला झूलै छथि भगवान। चारू दुल्हा दुल्हन सरकार बड़ा दिव्य उत्सव मना रहल छै। सब विधि सब पुर लोग सुखारी, रामचंद मुख चंदु निहारी। नगर के लोग सब खूब प्रसन्न छै। किया प्रसन्न छै? तऽ अयोध्या के नर नारी ध्यान दऽ रहल छी। अहाँ सब छियै ने एतै कि कतौ गेलियै? कनि मुड़ी तुड़ी हेलेबियौ। हाँ, देखियौ जायके लेल नहि ने बाय बाय कऽ रहल छियै। अच्छा, बेसी समय भऽ जेतै तऽ इशारा कऽ देबै, बंद कऽ देबै जी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कहलखिन किया सुख भेट रहल छै? नगर के लोक सब अत्यंत सुखी किया छै? कहलखिन रामचंद्र मुख चंद निहारी। मने भगवान के दर्शन केलाए से सुख व्यक्ति के भेटै छै। असली सुख कथी छियै? तऽ भगवान के दर्शन करू, भगवान के निहारू। हाँ? निहारू है सखी, निहारू है सखी, चारू दुल्हा के आरती उतारू है सखी। भगवान के जते काल निहारबै ने वो आनंद अहाँके नहि भेटत संसार। भगवान लग में जे बैसी ने पूजा पाठ करै ले, भगवान के बड लोग फूल तूल चढ़बै छै आ चीनी तीनी छीटे वाला व्यवस्था सब बंद कऽ दियौ। किशमिश तिशमिश काजू ताजू सब मंगा के घर में रखियौ। हाँ। सब दिन चीनिये पर भगवान कते दिन खपेता? तो पहिले डीलर चीनी बटै छलै, तहिना हम चीनी भगवान के दैत रहै छियनि पात पर। हमरो एकटा नाना एहि बेर गत कऽ गेलखिन डीलर साहब, गामे में नानी गाँव। आ सुमन नाना बाबू दिन आयल रहै, हमर पेशकार साहब के पड़ोसी छथिन कलकत्ता में। तऽ तहिना नाना हमर बहुत रास छथि। ओहि दिना गणित रहियै तऽ 47 कि 48 टा हमर मामी छथिन अहाँके। गिनती करैत रहियै मोने मोन रातिमे सुतल सुतल जे मामी कतेक तऽ 47 48 टा। अन्दाज लगा सकै छियै नाना बा सबके देखेथिन। एकटा हमर नाना बा डीलर रहथिन तऽ नानिये टोलमे जे छै से स्कूल छलै, प्राइमरी और मिडिल पढ़े ले जे जाइए। ओ साँझके जे घूमिए उम्हरसँ तऽ नानी जबरदस्ती पकड़ि कऽ ओ नानी आ ओ गरम गरम रोटी ओ चूल्हा पर का आ ताहि पर मे जे छै से चीनी दऽ कऽ पिप्पी बना कऽ बच्चा हमर खाइत एतऽ से जाइत अपना टोल। आब हमहूँ चीनी रोटी हमरा बड़ा नीक लगै छलै। कहियो काल के अपन हुनका घरक आगू मे बैजंत्री पात सब, बड बैजंत्री गाछ सब, डबरा अखनो छैहे। हमर नानी घर के आगू मे देबै डबरा छै। ओ कमला धार वाला छारनि सब जे रहै से छैहे अखनो। डबरा भऽ गेलै, बैजंत्री गाछ सब ओहि पत्ता पर दऽ देथिन और चीनी में से पानि चुबि रहल है। डीलर सब लग चीनी रहै छै मोटका दाना वाला, और खाइत अपना टोल अपन एकदम। कहलखिन भगवान के बेसी दिन ओ चीज के व्यवस्था नहि, भगवान कनि मानदान बढ़ू। फूल बेलपत्र बड लोक दै छनि भगवान लगमे। भगवान कहै छथिन हमरा लगमे बैस कऽ हमरा से गप करू, हमरा निहारू, हमरा संगे गप करू। अद्भुत रामायण में देलखिन जे भगवान के संग भोजन करै छथि, भगवान के संगे सुतै छथि, भगवान के संगे बात करै छथि, हुनकर जीवन धन्य छै, हुनकर जीवन सदैव धन्य छै। गप केनहार छनि कि हुनका लगमे जल फूल लिया, जान के छुट्टी दिया, दोपहर बड भऽ गेलै, 12 बाजि रहल छै, भूखो लागल है, के गप करतनि हुनका से? भगवान कहै छथिन हमरा आबि कऽ निहारू, मन मना भव मद्याजी मद भक्त मद भक्ता मद्याजी माम नमस्कुरु। भगवान कहै छथिन अपन मन हमरा दऽ दिअ। जकरा से प्रेम भऽ जाइ छै ओकर फोटो के लोक कते निहारैत रहै छै, फोटो के देखैत रहै छै लोक। आइ काल्हि लोक स्टेटस लगबैया, स्टेटस लोक देखै छै कि नहि? कहलखिन ठीक तहिना भगवान कहै छथिन अपन जीवन के स्टेटस बदलवा के हमरा लग मे आबि कऽ बैस कऽ हमरा निहारू, हमरा देखू। रामचंद मुख चंद निहारी, भगवान के निहारू, भगवान के देखियो। एहिसँ पैघ सौभाग्य जीवन के फेर दोबारा नहीं हैत। दशरथ जी महाराज के बड़ा आनंद भऽ रहल छनि। अयोध्या के नर नारी बस भगवान विधाता से एकेटा चीज कामना कऽ रहल छथिन जे जहिना ई सब आस पूरा कऽ देलहुँ, हमसब तऽ सोचनहियो नहि रहियै, हे विधाता एकटा और आस हमर सबके पूरा कऽ दिअ, रामचंद्र जी गद्दी पर बैस जेथिन। बूढ़ पुरान सबके और बेसी सेहनता छनि जे आब कहिया चलि जायब तकर कोनो ठीक नहि छै। राम जी के राज्याभिषेक भऽ जाय। सबके उर अभिलाष अस कहीं मनाई महेशु, आप अछत जुवराज पद राम ही देव नरेश। नहीं राजा तो कम से कम युवराज तो जरूर घोषित कर देथु। आब कते दिन बैसथिन, बूढ़ भऽ गेलै, 60,000 वर्षक उम्र भऽ गेल छनि। आ जिनकर एहन बेटा सुयोग्य हो उनका तो गद्दी दऽ के अपने भजन में लागि जेबाक चाही। बेटा सब सुयोग्य भऽ जाय तऽ बूढ़ पुरान के कर्तव्य छी सबटा झंझट सब समेट लिअ। झंझट बेसी दिन नहीं राखी, ओ तिजोरी चाबी, ओ कोठी ओतऽ, ओ दालि एना भेलो, चाउर एना भेलो, ई फलां चीज एना भेलो, ई सब धीरे धीरे समटी। कहिया समटबे भाई? सबकर ममता ताग बटोरी। कछुआ जा की देखै छै खतरा के अपन मुंह के समेट लै छै भीतर में, पैर के समेट लै छै भीतर में, लेकिन हम हाथ पसारि देबै। ई माया छुटिए नहि रहल छै भाई, कहिया तक, कखन तक? ई तऽ विचार करबाक चाही। आब हम कतेक दिन तक एहि संसार में रहब? आबो तऽ भजन करे के समय आबि गेल। हमर हमर बच्चा जवान भऽ गेल, पुतोह योग्य भऽ गेल, आब घर सम्हारते भए कि सब दिन रमा खटोला में लागल रहब? और जतेक रमा अहाँके लगैत है जे बेटा पुतोह बड्ड मनैया हमरा, हमरा सबटा दऽ देने यऽ, सबटा परोपट्टा, तऽ बुझबै अहाँके ओ ठकि रहल है, ओझरेने अहाँके। रिटायरमेंट के बाद ओ नया नौकरी ज्वाइन भऽ गेल अहाँके, सरकार तऽ रिटायर कऽ देलक, लेकिन बेटा पुतोह के नौकरी ज्वाइन कऽ लेलक। काहे का टेंशन भाई? क्या एते टेंशन कऽ रहल छी? हमर पिताजी के जाके जे केओ पूछै छनि कोनो भी चीज तऽ मौन भऽ जाइ छथिन। बहुत पहिले मौन भऽ गेलखिन। ओ कहलखिन आब हम भजन करब कि सब दिन इएह एकर सबके देखैत रहबै जे के की केलक के नहि केलक। जो जस करही सो तस फल चाखा। हमर भजन कने का छै, भजन में लागल रहै छथिन। गार्जियनियो कते दिन तक, जाबे तक धिया पुता योग्य नहि भेलै ताबे तक विवाह दान करा दियौ, धिया पुता भेलै ओकरा समर्थ भेलै, आब अपने सम्हारते। आब तऽ महाराज राम नाम सत्य होइके तैयारी कऽ लिअ, नहीं तऽ कहियो ठिकोना बुझै छियै, कहला के बाद नहि बुझतै। कियाकि जकर माइंड अंत्योदय पर वृद्धा पेंशन पर में रहते, भगवान पर कतऽ से जेतै यौ? एक दिन देखलियै एकटा बूढ़ के, हम अपना गाम पर का बात कहि रहल छी, हैठी बाली से एकटा बूढ़ी थरथराइत, ओ जेठ अखार के समय रहे, मुखिया जी के भेंट करे लेलखिन। तो हुनका जे हम दशा देखलियनि तऽ हमरा नहि भेल जे वापस ई लौट के बैठी वाली जेथिन कि जमराज लग जेथिन, एहन स्थिति रहनि हुनकर। ओ कथी ले 200 टका दुआरे ई स्थिति छै बूढ़ पुरान के। किया छै भाई, किया एते एते माया किया लोग पसारि के राखत? ई बुझै छै जे बिना अर्थ के कोनो चीज नहि होइ छै, लेकिन सब दिन तऽ अर्थे पर ध्यान तऽ नहि देबै, परमार्थो पर तऽ ध्यान देबै। अर्थ पर ध्यान दै के समय हमर सबके छियै जवानी में। अर्थ के उपार्जन प्रथमेनार्जिता विद्या, द्वितीयेनार्जितम धनम, तृतीयेनार्जितम पुण्यम, चतुर्थे किम करिष्यति। पहिलुक अवस्था छियै विद्या प्राप्ति के, आ दोसर अवस्था छियै धन प्राप्ति करे के। खूब करकरा कमाओ भाई, जतेक हेतै से ढाकी के ढाकी, मेहनत से, ईमानदारी से। लेकिन जाकि तेसर अवस्था में प्रवेश करी तो सीधे डायरेक्ट पुण्य पर ध्यान दिए, हमरा पुण्य अर्जन करवा के आ, क्याकि आब हमरा संगे कोनो भी वस्तु नहीं जायत। बड़ा सुंदर बात कही छथिन, आएगा जब रे बुलावा हरि का, ये छोड़ के सब कुछ जाना पड़े। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। नाम हरि का साथ जाएगा, नाम हरि का साथ जाएगा, और तू कुछ नहीं ले पाएगा, और न कुछ तो ले पाएगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना। हरि प्रेम से एवरीबॉडी आगू से पाछू तक। क्या बात। जय हो राजकुमार भैया। राग द्वेष में हरि बिसरायो, राग द्वेष में हरि बिसरायो, भूल के निज को जन्म गवायो, भूल के निज को जन्म गवायो, भूल के निज को जन्म गवायो, भूल के निज को जन्म गवायो। नहीं बेसी प्रेम करू ककरो से, नहीं बेसी दुश्मनी करू ककरो से, क्योंकि दोनों चीज भगवान का भजन का बाधक छिए। राग द्वेष में हरि बिसरायो, राग द्वेष में हरि बिसरायो, भूल के निज को जन्म गवायो, भूल के निज को जन्म गवायो। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। जग की सब है सगाई। झूठी जग की सब है सगाई। जगत के जितने सारे रिश्ते और संबंध हैं सब झूठे हैं। असली संबंध हरि से है। इसीलिए आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना। हरि पुरुषोत्तम जी। आएगा जब रे बुलावा हरि का, आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। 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 सबके मन में इतनी अभिलाषा छै जे दशरथ जी महाराज कहिया युवराज घोषित करथिन। और ई काने काने तो खबर तो पहुंची जाइ छै। दशरथ जी लम गुप्तचर विभाग से एलनि मंत्री सब, धीरे धीरे अपना बातचीत कर रहल छथिन। आब कहिया देथिन कहू, कनी देख लेती तऽ मरियो जेतौ तऽ नहि कोनो बात। जेना अयोध्या में रामलला सरकार के प्राण प्रतिष्ठा के लिए व्याकुल रहे पूरा सनातन संस्कृति भारत के जनमानस। वास्तविक बात रहे, हमर सबके हृदय बड़ा कठोर है, कियाकि भरि जीवन पापे के लिए आँखि तक से नोर तोर नहीं बहै छै। लेकिन ओहि दिन जे प्रथम दर्शन जखन रामलला सरकार के प्राण प्रतिष्ठा होइत रहनि, तऽ अहियो पापी देख से आँखि से नोर बहऽ लगलै। एखन भगवान जखन प्राण प्रतिष्ठा केलक, आइ राजा जखन विराजमान भेला सभा में आबि कऽ, मोने मोन राम जी के ध्यान करैत बैसलखिन। मुकुट जे पहिरलखिन से कनि टकि गेलै, तऽ दर्पण में मुकुट के ठीक केलखिन। राय सुभाय मुकुर कर लीधा, बदन बिलो की मुकुट सम कीधा। दर्पण में देख के ओकरा मुकुट के सोच केलखिन जे ठीक छै कि नहि। तऽ एतेक काल ध्यान नहि पड़लै, आइ देखलखिन कि तऽ कान लगमे ई कनपट्टी जे छै, ई कान लगमे जे ई केश होइ छै कानी, एहिमे देखलखिन केश पाकल। ओ देखैत रही दशरथ जी महाराज के भऽ गेलनि जे लगे आब बूढ़ भऽ गेल। श्रवण समीप भय सित केसा, मनहु जरठ पनु अस उपदेशा। ई कानक ई पकलहा केस कहि रहल है जे आब बूढ़ भऽ गेलहुँ, आब ई गद्दी पर में राम जी के विराजमान कऽ दियौन, अपने उतरि लियौ। नृप जुवराज राम कह देहूं, जीवन जनम लाह किन लेहूं। श्रवण समीप भय सित केसा, मनहु जरठ पन अस उपदेशा। वृद्धावस्था शिक्षा दऽ रहल है, सबके शिक्षा दै छै वृद्धावस्था जे बूढ़ भऽ गेलहुँ, आब बूढ़ भऽ गेलहुँ, आब हम बेसी मायामे नहि ओझराउ। आ घरे घरे ई समस्या छै इएह लऽ कऽ। बुढ़ारी अवस्था तक होइत रहै छै जे हमर एगो झाड़ू चलते रहो, हमर झंडा, मेरा झंडा ऊंचा हमारा, ई जे चलैत रहै छै, ई समस्या घर छियै। आब कभी अहाँके घरे घरे नहि जाइ छियै भाई। समेट लिअ अपना बात के, अपना से आगू सत्ता बढ़ा दियौ। अहूँके पिताजी अहाँके सत्ता देने हेतै, हुनको हुनकर पिताजी सत्ता देने हेथिन, अहूँ अपना संतान के दऽ दियौ आ कहियौ आब हम भजन करबो, ककरो से कोनो तरक नहि, जे जे दमा से खा ले, नहि दमा नहि खायब, निश्चिंत रह। दशरथ जी महाराज मोने मोन विचार करै छथि आ जखन मंत्री सबसे पुछलखिन तऽ सब एके बेर समर्थन दऽ देलखिन। हे राजन, पुरंदर समो वीर्य राम पर पुरंजय, इंद्र के समान तेजस्वी छथि अहाँके संतान। यौवराज्यो नियोक्तास्मि प्रातः पुरुष पुंगव। हाँ, विचार नहीं करू राजन, तुरंत बैसा दियो, नहीं तो काल्हि बैसा दियो। कियाकि अनुज्ञातो हि माम सर्वे गुणे ज्येष्ठो श्रेष्ठो ममात्मजः। अहाँके सबटा गुण, अहाँसँ बेसी गुण अहाँके पुत्रमे छै। और हरेक पिता इएह चाहै छथिन, हमरा से बेसी हमरा संतानमे गुण हो। दशरथ जी महाराज दौड़ गेला, गुरु जी के चरण पकड़ि लेलखिन। हे गुरु जी, अहाँके आशीर्वाद से हमरा जीवन में सब चीज प्राप्त भेल। हमरा मोन में एकटा कनि जिज्ञासा प्रकट भेल है, यदि अहाँके आदेश हो तो ओकरा कऽ दिए। कहलखिन की? तऽ हमर इच्छा है राम जी के राजगद्दी दऽ दिए। समस्त नगरक लोक के सएह इच्छा छै। एमहर बीच में भरत जी शत्रुघ्न जी के मामा आबि गेल। नाना जी अस्वस्थ रहथिन, दशरथ जी विदा कऽ देलखिन दुनू गोटे, जब नाना जी के सेवा करू फेर बजा लेब। जायके मोन नहि भऽ रहल छनि राम जी के छोड़ि कऽ। राम जी कहलखिन कोनो बात नहि, हम ही सब आबि जायब कनी दिन में, दुनू गोटे अहाँ आगू बढ़ू। गुरु जी से जाके निवेदन केलखिन तो गुरु जी कहलखिन अहाँ तो हुनका बैसा के जे अबितहुँ ने तऽ हमरा बेसी मोन लगतै। अहाँ जे हमरा कहि रहल छी राम जी के राजगद्दी देबऽ चाहै छियनि, हे दशरथ जी, अहाँ जे हुनका बैसा दैतियै ने तहन यदि हमरा ई सूचना दे लेबतहुँ तऽ एहिसँ बेसी हमर मन प्रसन्न होइतै। बेगी विलंब न करी नृपा, साजी सब समाज, सुदिन सुमंगल तबहि जब राम हो ही जुबराज। एहिमे विलंब नहि करू, बेगी विलंब न करी नृप, कनियो विलंब नहि करू, दौड़ के जाओ। कोनो भी एक लेल एक्स्ट्रा जे छै से प्रिपरेशन करे के जरूरी नहीं छै, तुरंत जाके हुनका अभिषिक्त कऽ दियौन, राज तिलक कऽ दियौन, बाद में लोक सबके सूचना देबै। लेकिन विधाता तऽ किछु और चाहैत रहै छथिन। वशिष्ठ जी महाराज कहलखिन 1 लाख ब्राह्मण के प्रतिदिन भोजन करायल जाय, समस्त तीर्थ से जल आनल जाय। जाके राम जी के सेहो कहलखिन हे राम, अहाँके राजगद्दी भेटत, कनि नियम पूर्वक रहू। राम करहु सब संयम आजू, जौ विधि कुशल निवाहे काजू। गुरु जी तो संकेत कर दिलखिन, यदि विधाता इच्छा हेतनि तऽ काल्हि यदि सब नीके रहते तऽ काल्हि अहाँके राजगद्दी देल जायत। सबटा बात व्यवस्था भेलै। कौशल्या के हृदय हर्षित भऽ गेलनि, सुमित्रा के कि सबके मन गदगद छनि। एक दिस से पूरा नगर के दुल्हिन जकाँ सजायल गेलै हैं, तीर्थ तीर्थ के जल आनल गेलै हैं, अग्निशाला के निर्माण, मंडप के निर्माण, अतिथिशाला के निर्माण, प्रत्येक नगर के प्रत्येक देश के राजा के हकार देल गेलनि। केवल 2 गोटे के बिसरि गेलखिन। विधाता की कुचक्र छियनि, सबके पत्र तो लिखल गेलनि, लेकिन जनक जी और के नरेश के पत्र नहीं लिखल गेलनि। क्या नहीं लिखल गेलै? सुमंत्र जी कहलखिन लिख दियौ। दशरथ जी कहलखिन ई दुनू गोटे के हम स्वयं जाके जेबनि कहे के लेल। लेकिन राजकाज में ओझरा गेलखिन। राम जी के मन में कष्ट भऽ रहल छनि। जनमे एक संग सब भाई, भोजन शयन खेली लड़काई, करण वेद उपभीत बियाह, करण वेद उपभीत बियाह, करण वेद उपभीत बियाह, करण वेद उपभीत बियाह, संग संग सब भय उछाह, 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 जन्म एक संग सब भाई, जन्म एक संग सब भाई, भोजन शयन केली लड़िकाई, भोजन शयन केली लड़िकाई, विमल वंश यह अनुचित एको, विमल वंश यह अनुचित एको, बंधु बिहारी बड़े अभिषेको, बंधु बिहारी बड़े अभिषेको, बंधु बिहार बड़े ही अभिषेको, बंधु बिहार बड़े अभिषेको। लक्ष्मण जी के मन तऽ गदगद छनि, हमर सीताराम जी गद्दी पर बैसथिन, हुनका लेल सिंहासन एहन हेबाक चाही, राजभवन के शोभा एहन हेबाक चाही, एहन चित्रकारी के बजेबै, एहन मणि के रास्ता बनतै, सीढ़ी बनेबै। बहुत बात हृदयमे सोचलखिन हेँ। तऽ सबके तऽ हृदयमे आनन्द छै, लेकिन जकरा केवल अपनासँ मतलब छै ओकरा संसारक सुख नहि देखल जाइ छै। देवता सब स्वार्थी होइ छै। और जखन देवता सबके पता चललनि जे राजा रामचंद्र जी गद्दी पर बैसथिन तऽ माथा पीटऽ लगलखिन जे राजा रामचंद्र जी गद्दिए पर बैसबाक रहनि तखन किया जन्म लेलनि, हमर सबके विपत्ति केना दूर हेतै, रावण के अंत केना हेतै। जखन कोनो भी बात नहि सुझाय पड़लनि, कोनो भी रास्ता नहि देखाय पड़लनि तऽ ब्रह्मा जी लगमे गेलखिन। ब्रह्मा जी कहलखिन हम तऽ किछु सहायता नहि कर सकै छी। बगल में बैसल सरस्वती के चरण पकड़ लेलखिन। भगवती सरस्वती कहलखिन जे सबसे बेसी अपराधनी हमही हमही बुढ़वा, राम जी के जीवन में सुख के अवसर एलनि है और हुनका जाके हम दुख दऽ दिए। अहाँ सब केहन स्वार्थी छी देवता सब। ई अहाँके आनंद, ई आनंद देख के तऽ अपनो दुख लोग बिसरि जेतै। अहाँ सब अखनो ई आनंद देखला के बादो दुख मोने है। सब चरण पकड़ लेलखिन। देवता सब कानऽ लगलखिन, कोनो बात नहीं माँ, यदि अहाँके यह इच्छा है जे हमर बेटा सब रने बने बोआइत रहे तऽ ठीक छै, लेकिन याद राखब ई विपत्ति हमरे टा नहि अहाँके स्वामी के सेहो छनि। और प्रत्येक दिन ब्रह्मा जी के दरबार में वेद पाठ करे ले जा पड़ै छै। रोज ब्रह्मा जी रावण जखन भोजन कऽ लै छलखिन, सुस्ताइ छलखिन, तऽ ब्रह्मा जी वेद सुनबै छलखिन रोज। ओहिमे जे कहीं एम्हर उम्हर कनि भऽ जाय मोन, बूढ़े पुरान छथिन, बूढ़ पुरान के हाफी ताफी आबऽ लगै छै तऽ रावण के चपरासी डंटा देखा दै छै, देखै छ एक रति जे एम्हर उम्हर भेल तऽ ततरि देबै। एहि तरहक बात तऽ से अपन देख लियौ। तऽ स्वामी के कष्ट के लेल तऽ पत्नी किछु करै लए तैयार रहै छै, स्वामी के सुख के लेल ओ तऽ जमराज संगे युद्ध कऽ सकै छै। विपति हमारी बिलो की बड़ी मात करिए सोय आजू, राम जाहि बन राजु तजी होय सकल सुर काज। राम जी जंगल जाए हमर सबके मनोरथ के पूरा दिया। सुनी सुर विनय ठाड़ी पछताती, छाती पीटै छथि सरस्वती महारानी। अयोध्या एलखिन सरस्वती जी तऽ देखलखिन दुल्हन जकाँ सजल अयोध्या, लेकिन कतौ एकोटा मनुख एहन नहि भेटलनि जकर माथा के गड़बड़ कऽ दैथिन। प्लस माइनस कतौ इम्हर उम्हर रहितै तखन ने फ्यूज कऽ दैथिन ओकरा सटा कऽ, लेकिन सब सिस्टम एकदम ओके रहे, टेप तेप साटल रहे, कतौ नंगा तार रहबे नहि करे, बड़ा मजबूत रहे। अयोध्या के लोग सब बड़ा सदाचारी छथिन। लेकिन 12 बजे ओ साँझक बेर में 12 बजे दिन जे एलखिन से साँझ भऽ गेलनि, कतौ नहि देखलखिन हमर ककरो खराब। साँझ में देखलखिन अहाँके के के मैया के छत पर में दासी मंथरा के। याद राखू ई मंथरा ब्रह्मा जी के अप्सरा छथिन। हिनकर जन्म कई कई के नगर में नहीं भेल छै। ई कैकेयी के जन्मजात गामक दासी नहीं छथिन। ब्रह्मा जी ब्रह्मलोक से हिनका पहले पठा देने छथिन, कैकेयी के संगे एलखिन हैं विवाह के बाद। ई ब्रह्मलोक के अप्सरा छियै, देवता के काजे करे के लेल हिनकर जे छै से आगमन भेल छै। नाम मंथरा मंदमती चेरी कै कई केरी, अजस पेटारी ताहि सिर डारी गई गिरामती फेरी। सरस्वती महारानी ओकरे कपार पर में अजसक पेटारी दऽ देलखिन। आब अहाँ गौर करियौ एहि पर में जे मंत्रा के लोग कलंक दै छनि, कैकेयी के कलंक दै छनि, तऽ देखियौ तऽ किनकर षड्यंत्र रहनि, किनकर षड्यंत्र रहनि? देवता के। मंत्रा के बुद्धि बदलि गेलनि। मंत्रा जे आब देखै छी सुंदर सुंदर ई दीप जरैत, सुंदर सुंदर पताका ध्वज कलश बनायल चित्रकारी कयल से ओकरा सोहेले नहि, जेना लगै छै आगि जकाँ झपटै छै, साँप जकाँ काटै। मंत्रा देखल कि कौशल्या के माँ के छत पर में ओहि दासी के पियर पीताम्बरी के सुखबैत, धोती के रंग कऽ के सुखबैत। पूछलकै ओकरा सबटा वृत्तांत कहलकै। ओकरा तऽ मानू वज्र देह पर खसि पड़लै, दौड़ के आबि कऽ कानऽ लागल कैकेयी के चरण में गिर के, हे कैकेयी खूब नीक जकाँ तू सूत, तोहर सुतैये के समय एलो, लेकिन आब बस एतनी अंतर छौ, अखन पलंग पर सुतल छ, काल्हि तोरा जेल में सुतै के लेल देल जेतौ। भूत विदेश न सोच तुम्हारे, जानती हूँ बस ना हो हमारे, नींद बहुत प्रिय सेज तुराई, लखहु न भूप कपट चतुरा। तोरा छल कपट नहीं दिखाई पड़े छो। तू सुतल छ, तोहर बेटा नैहर में और तोहर सौतीन के बेटा अगर राजगद्दी भऽ रहल छै, तू सुख पूर्वक केना सुति सकै छ? ए महारानी, जेल में पानि भरे के लेल तोरा अवसर आबि रहल छौ जीवन में, तोहर जीवन अशांत भऽ जेतौ। तोरा लगै छौ राजा हमरा सब बड मानी छथि, बड मानदान करै छथि। यदि मानदान करिथुन तऽ एको बेर आबि कऽ खोज केलखुन? तोहर सौतीन के बेटा राम राजगद्दी पर कैल बैसथुन, तोरा सूचना आयल अखन तक एको बेर? ई जाके सुनलखिन तऽ कैकेयी के मन हरखित भऽ गेलै। कैकेयी कहलखिन, मंथरा, एहि दिन के लेल तऽ रोज हम भगवान से निवेदन करै छी, रोज कुल देवता लग हम दीप जरबै छलहुँ 108 टा जे हमर पुत्र राम कहिया राजगद्दी पर बैसता। हे मंथरा, हमर भरत जी हमरा ओतेक नहि मानै छथि, ताहिसँ लाखों गुना बेसी हमर पुत्र राम हमरा मानै छथि। हम तऽ विधाता से इएह कहैत रहै छियनि, ई जन्म हमरा एहि जन्म सौभाग्य नहि भेटल, अगिला जन्म यदि हमरा ई सौभाग्य हुए तऽ जौ विधि जन्म दे करी छो, जौ विधि जन्म दे करी छो, हो राम सिय पूत पुतो, हो राम पूत पुतो। प्राण ते अधिक राम प्रिय मोरे, प्राण ते अधिक राम प्रिय मोरे, तिनके तिलक क्षोभ कस तोरे, तिनके तिलक क्षोभ कस तोरे, मोह पर करही स्नेह विशेषी, मोह पर करही स्नेह विशेषी। मैं करी प्रीति परीक्षा लेही, मैं करी प्रीति परीक्षा लेही, प्राण ते अधिक राम प्रिय मोरे, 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 प्राण ते अधिक राम प्रिय मोरे। हमर जे प्राण हमर है ताहिसँ बेसी प्रिय राम जी हमरा छथि। और हम कते बेर परीक्षा लेने छियनि, राम जी हमरा बड मानै छथि। रामे वा भरते वा हम विशेषम नोपलक्षे तस्ता तस्मात् तुष्टामि यद राजा राम रामम राज्ये विशेषति। भरत जी राम जी में कोनो अंतर नहीं। विधाता ब्रह्मा जी अगर अगला जन्म हमरा स्त्री में जन्म देते तो कहबनि जे हमर पुतोह जानकी जी है, हमर बेटा राम है। तोरा एहि दुआरे नहि सोहाइ छौ, तोहर आदत खराब छौ, तोहर जे स्वभाव तोहर जे गुण विधाता देने छथुन ने, एहन लोक सब जे छै से घरफोड़ी होइते छै, कुटिल होइ छै, कपटी होइ छै, गाल फूले के तोहर स्वभाव छौ। एहिसँ बढ़िआँ जे लक्ष्मण जी गाल जे लऽ के बाहर नहि जइहन तऽ लक्ष्मण जी थकुचि देथुन। ई जे बुझता जेथुन जे मंत्रा एना ना बजै, लक्ष्मण जी पहिले टांग तोड़ि देथुन। लेकिन मंथरा मंथरा छियै, रचि पचि कोटिक कुटिलपन किन्न सि कपट प्रबोधु। रचि रचि के झूठे के उल्टा सीधा कऽ के एकटा ने सैकड़ों सौतीन वाला कथा कहि कहि के, छल कपट वाला कथा कहि कहि के ओकरा एना केलकै, ओकरा एना केलकै, अहूँ के एना है, अनेक प्रकार के कहानी सुनावे लगलखिन। कद्रु बिन तहि दिन दुख तुमहि कौशल्या देव, भरतु बंदी गृह से हई लखन राम के देव। कश्यप जी के 13 टा पत्नी, एकटा पत्नी के नाम छियनि कद्रु, एकटा पत्नी के नाम छियनि बिंता, तक्षक नाग, बासुकी नाग, शेष नाग, धनंजय नाग, ई सब जतेक नाग, कर्कोटक नाग, कालिया नाग, ई सब जतेक नाग छथिन मुख्य मुख्य, ई सबटा कद्रू के बेटा छथिन। और एक संगे वो हजारों सांप के जन्म देलखिन। बिनता के दूगो संतान भेलै, ज्येष्ठ पुत्र अरुण और छोट पुत्र भेलखिन गरुड़ जी महाराज। अरुण सूर्य भगवान के सारथी भऽ गेलै आ गरुड़ जी नारायण के वाहन भऽ गेलखिन। एक दिन दुनू छथिन सहोदर बहिन, दक्ष प्रजापति के बेटी छथिन, तो दुनू बहिन बैस के नदी के कात में सूर्य भगवान के दर्शन करैत रहथिन। सूर्य भगवान कते सुंदर छथिन, सूर्य भगवान के घोड़ा कतेक सुंदर छनि। बिंदा कहलखिन देखियो कतेक श्वेत वर्ण सूर्य भगवान के सातो घोड़ा। जकरा मन में दुष्टता के भाव रहे छै, यदि प्रेम भ जाओ तो आन्हरो व्यक्ति के लोग कहै छै चंद्रमुखी छथिन ओ। आ दुश्मनी भ जाओ तो पूरा मुंह पर में 5 किलो फेयर लवली तेपन तोपने हो और तैयो कहै छै ओ खराब छै। या छियै द्वेष या छियै प्रेम, प्रेम और द्वेष या छियै छै। दुनू के रहन द्वेष भाव, कद्रू के द्वेष भाव रहन। तऽ हिनकर बेटा केना एतेक उच्च पद के प्राप्त कऽ गेलै? हमर बेटा साँप है, ओकरा अमृत नहि भेटलै। तो कहै छथिन नहीं नहीं, सूर्य भगवान के घोड़ा जे छै से कारी छै। बिनता कहलखिन हम प्रवचन में सुनने छी, स्वामी हमरा सुनबैत रहथि एक दिना जे सूर्य भगवान के घोड़ा श्वेत छथिन। कहलखिन बात नहीं मानो। कद्रू कहलखिन एकटा बात करू, बाजी लगा लिया, जकर बात सत्य भऽ जेतै से मलकिन, आ जकर बात असत्य हेतै ओ दासी बनि कऽ घर के काज करतै। ठीक छै, केना हेतै? भोर में दुनू गोटे चलब, जाके देख, अखन तऽ रौद छै, आब रौद भऽ गेलै, भोरे राइते में विदा है आ भोरे भोर पहुंच जायब, सूर्य भगवान के दर्शन कऽ के आबि जायब। कद्रू को बुझल छै तऽ घोड़ा कारी नहि श्वेत छथिन, लेकिन तैयो दादे तैयो जे छै से दुनू गोटे के कंपटीशन बाजी लगलै। कद्रू अपन बेटा सब आबि कऽ कहलखिन तू सब राता राती पहुंच जो और घोड़ा के देह में लटपटा जो, कियाकि घोड़ा उजर छै, बाजी लगा लेने छी हम, जीत हमरे हेबाक चाही। ई जे भोरे गेलखिन देखे ले तो सब साह साह साफ करैत रहे, दूर से देखलखिन तो दूर से कारी खटखट लगल। तो बिनता के नौकरानी बना के अपने बोहिन रख लेलखिन अपने सौती घर में, चक्की चलेने, गाय गोबर से निपने, भोजन बनेने, ते पर से ओ बहिन के बेटा सब हरदम मारैत रहै छलनि, बड्ड कष्ट भेलनि। एक दिन जखन गरुड़ जी के छुट्टी भेलनि, एलथि नारायण लग से, देखलखिन माय के दासी बनि के, माँ अहाँ संगे ई केना, सबटा वृत्तांत कहलखिन। मौसी से जाके पुछलखिन जे कहू केना हमर माँ जे छै से दासत्व से मुक्ति हेतै। कहलखिन यदि तू अमृत आनि के हमर बेटा सबके दऽ देबही तऽ। महाभारत में कथा छै, गरुड़ जी महाराज स्वर्ग पर चढ़ाई कऽ के इंद्र के परास्त कऽ देलखिन और अमृत कलश लऽ के आबि गेलखिन। लेकिन रास्ता में भगवान कहलखिन अहाँ जे लऽ के जा रहल छी ओहि दुष्ट के यदि अमृत दऽ देबै तऽ अहाँ की लगे अहाँके माँ के छोड़ि देत। ताहि दुआरे पूरा वृत्तांत सुना देलखिन। कलश लऽ के एलखिन, कहलखिन मौसी एकर शर्त छै जे स्नान कऽ के आबि कऽ पीबऽ पड़तै एकरा। सब गेलखिन स्नान करे लए, कुश पर राखि देलखिन, दासत्व से मुक्ति करेलखिन, वचन दऽ देलखिन एहिसँ मुक्त छथि। जाके अब पीबै लए बेटा सब एलखिन, इंद्र भगवान अमृत लऽ कऽ अलक्षित भऽ गेलखिन ओतऽ से। ओ साँप सब जीह लऽ कऽ चाटऽ लागल ओहि कुश पर मे, तऽ जीह दू फाँक भऽ गेलै सबटा के। साँप के जीह फाटल रहै छै। लेकिन ओहि दिन से गरुड़ जी के जे कष्ट भेलनि, अखन तक ओ साँप सबके रबड़ि रबड़ि के मारिते रहै छथिन, दुश्मनी छै। ताहि दुआरे जहिना कद्रू बिनता के दुख देलकै तहिना कौशल्या तोरा दुख देतो। भरत जी बंदी गृह में जाकर रहता, राम युवराज हेतै, लक्ष्मण तो हुनकर पछुआ छनि तो हुनका संगे वएह हेतनि। तो कहीं कहीं कोटि के कपट कहानी, कहीं कहीं कोटि के कपट कहानी, कहीं कहीं कोटि के कपट कहानी, कहीं कहीं कोटि के कपट कहानी। धीरज धरहु प्रबोधि सी रानी, धीरज धरहु प्रबोधि सी रानी, धीरज धरहु प्रबोधि सी रानी, धीरज धरहु प्रबोधि सी रानी। कह के सुता सुनत कटुबानी, सकै सुता सुनत कछु बानी। कही न सकै कछु सहमी सुखानी। कहि न सकै कछु सहमि सुखानी। नैहर जनम भरब बरु जाई, नैहर जनम भरब जियत न करब सबति सेवकाई। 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 जहाँ सुमति तह संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ कुमति तह विपत्ति निदाना। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। जहाँ सुमति तह संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। करोड़ों कपट का कथा कह कह के कह कह के मन के अपना वश में कऽ लेलखिन और कह कह काना लगलखिन जे हम नहीं बुझलिए जे हमरा पीठ पाछा हेतै षड्यंत्र। भले हम नैहर में जाकर जीवन भरि रहि जायब, लेकिन सौतीन के सेवा नहीं करब। जहर खा लेब, समुद्र में कूदि जायब, लेकिन ई नहि हम देबै। मंत्रा कहलखिन जहर तहर खाए के नहि काज छौ, हम जे कहै छी से काज कर। पुरा देवासुरी युद्धे सहराजर्ष भी पति आगच्छत्वाम उपादाय देवराजस्य सहाय कृत। याद कर देवासुर संग्राम, देवता और दानव में युद्ध होइत रहे। देवराज इंद्र तोरा पति के लऽ के गेल रहथिन, तूहू संगे गेल रहा और ओहि युद्ध में रथ के चक्का के कील निकलि गेलै तऽ अहाँ उंगरी दऽ देने रहियै। जाबत तक युद्ध होइत रहलै राजा दूटा वरदान अहाँके देलै, अहाँ कहलियनि बाद में लेब। आनंद रामायण में कथा छै, एक बेर दुर्वासा जी कैकेयी के एहिठमा एलखिन तऽ कैकेयी दुर्वासा जी भोजन कऽ के जे सुतलखिन तऽ कैकेयी हाथ में काजर लगा के पूरा मुंह लेप देलखिन। दुर्वासा बाबाजी के खोजबै के लेल ओ जे उठलखिन, सामने में दर्पण रहे तऽ मुंह देखलखिन कारी खटखट, तो श्राप देलखिन जे जे हमरा मुंह में कारी लगेलक ओकर हाथ वज्र भऽ जाओ, पाथर भऽ जाओ। वएह वरदान श्राप वरदान काज कऽ गेलनि कैकेयी के। नहीं तऽ ई उंगली यदि कील के स्थान पर देबै तऽ कटतै नहि। तऽ कैकेयी के हाथ जे रहनि से वज्र के समान रहे, तैं देने रहि गेलखिन। कैकेयी कहलखिन बाद में लेब, कहलखिन वएह समय आबि गेलो। पहिलुक वरदान भरत जी के राज तिलक, दोसर वरदान 14 वर्ष के लेल राम जी जंगल चलि जाए। लेकिन ओना नहीं हेतौ, राजा बड़ा चतुर छथिन, जाबे राम जी के शपथ नहीं खेतुन ताबे तू किछु नहीं बजे। कोप भवन में जाकर सुति रह। मनु जी महाराज के द्वारा बनायल गेल कोप भवन आइ तक खुजल नहीं रहे, आइ तक खुजल मनु जी लग से लऽ कऽ अखन तक ओहिमे कोनो भी रानी कोप भवन में नहीं गेलखिन। अहाँके नहीं भेटत जे सूर्य वंश के रानी कोप भवन गेल हेथिन। आइ ओकर उद्घाटन कैकेयी मैया पहिलुक दिन केलखिन हेँ। कारी वस्त्र पहिर के पूरा गहना उतारि के केस खोलि देलखिन। भूमि शयन पट मोट पुराना, दिए डारी तन भूषण नाना। इमर साँझ जखन भेलै, राति भेलै, तखन याद एलै, अरे कैकेयी के बात नहीं कहलियनि। कैकेयी सब दिन कहैत रहै छलथि राम जी के राजगद्दी दियौ, राम जी के राजगद्दी दियौ। रात्रि शयन कैकेयी के भवन में करै छलखिन। ओ जे एलखिन तऽ दीप देखलखिन मिझायल। काशी से पुछलखिन महारानी, तऽ महारानी कोप भवन में। तो कोप भवन सुनि सक छेउराऊ, भय बस अगहुड़ परेण पाऊ। एतेक डर भऽ रहल छनि, डेग आगू नहि भऽ रहल छनि। जखन जा कऽ देखलखिन तऽ महाराज जेना नागिन पड़ल रहै छै भूमि पर मे, कारी खटखट नागिन यदि रोड पर पड़ल छै तऽ देख कऽ अहाँके डर हैत कि नहि हैत? अहाँ भले बड़का गाड़ी में बैस के जाइत होय, लेकिन देह सहम जायत, कियाकि ओ नागिन छी। ठीक देना कैकेयी के देख के दशरथ जी सहम गेलखिन। केही हे तोरा निरिसानी पर सत, पानी पति ही नेवारई, पानी पति मार मानहु सरोस सुअंग भा मानहु सरोस भुवंग भा विषम भातिनी हारी विषम भाति अनहित तोर प्रिया के कीन्हा अनहित तोर प्रिया अनहित तोर प्रिया के कीन्हा अनहित तोर केही दुई सिर केही जम चहल अनहित तोर प्रिया के कीन्हा अनहित तोर अनहित तोर प्रिया के कीन्हा अनहित जाके देखलखिन दशा जाके चरण पकड़ लेलखिन। महारानी, अहाँके शोभा नहि दैया, भूमि पर पड़ल छी। अहाँके दिव्यता सुंदरता देख के स्वर्गो के अप्सरा लज्जित भऽ जाइए। के अहित केलक अहाँके, के अपराध केलक अहाँके, बाजू तऽ। के चाहे जे हम जमराज से भेंट करी? नहि, यदि कोनो वस्तु के कामना है तऽ बाजू। स्वर्गक संपत्ति हेतै तऽ आनि कऽ अहाँके दऽ देब। नहि, यदि केओ अहाँके मनमे कामना है जे ककरो राजा बनेबाक है आ दरिद्र छै तऽ राजा बना देबै। आ नहि, यदि उतारबाक है गद्दी पर से तऽ राजा के उतारि के जे छै से रंक बना देबै। बाजू अहाँ। जीवन में दू घड़ी सावधान रही। बड मन में भावना आबि जाय, शपथ नहि खाली आ बेसी अधीर भऽ कऽ ककरो श्राप नहि दऽ दिए या ककरो वचन नहि दऽ दिए, ई हमेशा ध्यान राखी। लेकिन कहि कहि नहि बजलखिन किछो। राजा बार बार मनबै छथिन चरण पकड़ि कऽ, हे रानी, अहाँके खुशखबरी सुनबै लेलहुँ हँ। राम जी के काल्हि खना राजगद्दी देबै, अहीं हमरा कहैत रही। ई सुनि कऽ और एक से नोर बह लगलै। अहाँ हमरा जीवन के नर्क बना देलहुँ राजा। अहाँ से बियाह कऽ के हमर जीवन बेकार भऽ गेल। हम नहि बुझैत रहियै जे एहन ठकहर से हमर बियाह भऽ जाय। सब दिन ठकबे केलहुँ हमरा और आइयो ठकि रहल छी हमरा। की की वचन हमरा देने रहियै। अहाँ असत्यवादी छी। यम मुहूर्तम अपश्यन्तु न जीवे त्वमहं ध्रुवम। हम जहर खा लेवा, अहाँ से हमर जीवन नरक भऽ गेलै। दशरथ जी कहलखिन, रानी, हमर तऽ वंशे के ई सब दिन रीति है जे कहियो असत्य नहि केओ बजलै। रघुकुल के नियम छै, प्राण भले चलि जाय लेकिन वचन नहि जा सकैया। हे रानी, कथी के सेहनता है अहाँके कहू? एहि संसार में झूठ से पैघ पाप नहि छै। साँच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। झूठ बराबर पाप नहीं। असत्य सम पातक पुंजा, गिरि सम होहि गोट गुंजा। असत्य से पैघ पाप नहि छै। तैयो यदि अहाँके नहि विश्वास भऽ रहल है, अहाँके हम वचन दै छी। रघुकुल रीति सदा चली आ रघुकुल रीति सदा चली आ। रघुकुल रीत सदा चली आई। रघुकुल रीत सदा चली आई। प्राण जाहु बरु बचनु न जाई। प्राण जाहु बरु बचन न जाई। तेहि पर राम शपथ करि आए। तेहि पर राम शपथ करि आए। सुकृत स्नेह अवधि रघुराई। सुकृत स्नेह अवध रघुराई। रघुकुल रीति सदा चली आए। रघुकुल रीत सदा चली आए। रघुकुल रीति सदा चली आई। रघुकुल रीत सदा चली आए। प्राण जाहु बरु बचन न जाई। प्राण जाहु बरु बचन न जाई। नहीं असत्य सम पातक पुंजा। चली आई। प्राण जाहु बरु वचन न जाई। प्राण जाहु बरु वचन न जाई। रघुकुल रीति सदा चली आई। रघुकुल रीत सदा चली आई। सदा चली आई। सदा चली आई। सदा चली आई, सदा चली। रघुवंश के नियम है, कखनो असत्य के आश्रय नहीं ल सकै छी हमसब। सत्य मूल सब सुकृत सुहाय, वेद पुराण विदित मनु गाय। मनु जी महाराज, वेद भगवान पुराण सब ठाम सत्य के श्रेष्ठता देल गेलै ने, सत्य के श्रेष्ठता। आपत्ति विपत्ति होइ छै तखने लोग असत्य के आश्रय लैए, अनेरो ने। अब खेलौं नून तेल रोटी, तकरा बाजे में दोख की छै से हमरा कहू। डंका के चोट पर कहवा छै नून तेल रोटी मिरचाई खेलौं, ऐसा के पोजीशन कम कम थोड़े बजाय, कम तऽ नहि हेतै ने। हमसब तऽ कहै छी नून तेल रोटी खाइ छी। आ ये चर्चा भेल ने भैया जी मार भात के विषय में। मार बसबैत रहथिन मामा, कहली बचपन में बड्ड मार खेने छी, पीने छी। मामा कहलखिन मार कहियो नहि खेलहुँ। हम कहलियै हमसब खूब खेलहुँ। ई बजे में की दोख लगै छै? अब खेलहुँ अहाँके नून तेल रोटी, केओ पुछलक मटर पनीर खा के आबि रहल छै, तऽ बाजिए देबै, ताहिसँ भीतरमे एकोटा टुकड़ी जेतै? यदि एकोटा टुकड़ी अपने मने जैते भीतरमे तऽ 20 बेर कहितियै, 20टा टुकड़ी मुँहमे अबितै। ई असत्य भेलै। आपत्ति विपत्तिमे असत्य के आश्रय लेल जाइ छै, लेकिन अनेरो नहि, जखने मोन भेल तखने से नहि। राम जी के शपथ खा के कहै छी अहाँके हम, रघुनाथ जी हमर प्राण छियै, हुनकर शपथ खा के कहै छी हम कोनो छल अहाँ संगे नहि केलहुँ। अहाँ जे मांगब से दिल तैयार छी। हमर दूटा वचन है बाकी। देवासुर संग्राम के समय में कहने रही देव देव से दैते छी अखन तक। कहलखिन मांगू की लेब, दोनों वरदान। राम जी के शपथ खा के कहै छी अगर दशरथ नहीं दिया तो राम जी के शपथ। ई सुने देरी तुरंत महाराज काया पलट गेलै, तुरंत श्रृंगार केलखिन, खूब हंसैत खूब श्रृंगार करैत। भूप मनोरथ सुभग बन सुख सुविहंग समाज। राजा दशरथ जी जे आनंद में छथि, ओहि आनंद रूपी जंगल में ओहि जंगल के जरबे वाली के कहै छथिन और कहलखिन हे नाथ हमरा पहिलुक वरदान दिय। सुनहु प्राण प्रिय भावत जी का, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरतहि टीका, एक बर भरतहि टीका, मांगौ दूसर बर कर जोरी, मांगौ दूसर बर कर जोरी, तुर बहुनाथ मनोरथ मोरी, बहुनाथ मनोरथ मोरी, तापस बेस विशेष उदासी, तापस बेस विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी, 14 बरिस राम बनवासी, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, सुनहु प्राण प्रिय भावत जी का। अनेनैव अभिषेकेन भरतो में अभिषिच्यताम। पहिलुक वरदान भरत जी महाराज का राजगद्दी हो, बल्कि इतनी लहा मोन में कष्ट रहे भरत जी चारू गोटे के राज तिलक कर देबनि क्या? अरे राम जी के राज तिलक हेतनि तऽ की लगे जे हुनकर अन्य भाय सबके राज तिलक नहि हेतै, छुछे भऽ जेतै। भेलनि जे एहि दुआरे रूसल छथि, कियाकि कोहबरे घर में ब्याह काल में बड़ा प्रेम से प्रसन्न भऽ के कई कई के वरदान दऽ देने रहथिन। कई कई अहाँके जे संतान है ओकरा राजगद्दी पर हम बैसेबै, अहीं के संतान के राज तिलक करब। एकटा तऽ ई वरदान, दोसर वरदान जखन अयोध्या पर शनि महाराज के प्रकोप, शनि के महादशा आबि गेलै, अयोध्या में अकाल पड़े वाला रहे तो सैन्य पर आक्रमण कऽ देलखिन दशरथ जी महाराज, सैन्य देवता पर में। लेकिन देवता लग कते काल टिकबै, एके बाण में रथ तक टूटि गेलै। आकाश से खसैत रहे दशरथ जी, तऽ नीचा में जटायु जी लोकि लेलखिन हुनका पीठ पर। पद्म पुराण में कथा आबै छै। दशरथ जी कहलखिन मांगू वरदान। अरे वरदान दे, देवता दै छथिन, मनुष्य वरदान नहि दऽ सकैया। मनुष्य कह की मांग मांगू, आ जाके कहबै ई दिअ तऽ नहि, ई तऽ नहि हेतै, एहिके अलावा दोसर देवता वरदान दै छथिन, मनुष्य के ई बात नहि कहबाक छै। मांगू वरदान, मनुष्य के सामर्थ्य छै। जटायु कहलखिन नहि नहि कोनो बात नहि, हम अहाँके बचेलहुँ, ऐसे दुनू गोटे के दोस्ती। कहलखिन नहि नहि तैयो मांगि लिअ। तऽ जटायु जी कहलखिन तखन वरदान दिअ हमरा जे अहाँके जे ज्येष्ठ पुत्र हुए ओहि पर हमर अधिकार हुए, अहाँके जे ज्येष्ठ बेटा हुए ओ अहाँके क्रियाकर्म नहि कऽ कऽ हमर क्रियाकर्म करे। दशरथ जी कहलखिन हमरा तऽ बेटा अछि नहि। कहलखिन हमरा पता है देवता के समाज में बात होइत रहे जे अहाँके 4 गो बेटा होय वाला है। कहलखिन कोनो बात नहीं, तहन एकटा किया कहै छी, 2टा बेटा हम अहाँके दऽ देबै। संतान तऽ पहिले से बँटै छलै तऽ बेटियो बाँटि देने रहथिन, शांता के दैये देने रहथिन ने, रोमपाद के दऽ देलखिन। ई बात केना हेतै से कहू, विधाता लगमे अहाँ जे छी बाँटि देबै, विधाता ओकरा सिद्ध करथिन कि नहि करथिन? तेसर कारण और दशरथ जी और कैकेयी दुनू गोटे गेल रहे दंडक वन विहार करे ले। ओहि क्रम में सुग्रीव के ज्येष्ठ भाई बाली के संग युद्ध भऽ गेलै। परास्त कऽ देलकनि बाली, मुकुट लऽ लेलकनि और कहलकनि जे जाओ वापस, यदि अहाँके वंश में केओ वीर व्यक्ति है तऽ ओकरा कहबै हमरा से छीन के लऽ के जायत। ई बात केवल कैकेयी के बुझल छै। कैकेयी सोचै छथिन राम जी कखन राजाभिषेके जे कऽ रहल छथि तऽ असली मुकुट वंश वाला मुकुट तऽ बाली लगबै, हमर स्वामी के बेइज्जत केने ऐ जावे ओ इज्जत वापस नहीं तब राजाभिषेक केना हेतै। दोसर बात, एक दिन भगवान स्वयं कैकेयी मैया के नेत्र बंद कऽ के कहलखिन माँ अहाँ हमरा बड्ड मानै छी ने? कहलखिन बड्ड मानै छी। कतेक मानै छी? प्राणों से बेसी। तऽ माँ तखन हमरा एकटा चीज दऽ सकै छी अहाँ? कहलखिन कही तऽ प्राण निकालि कऽ दऽ दी। कहलखिन नहि प्राण तऽ नहि मांगब, लेकिन ओहिसँ नमहर चीज मांगि रहल छी। जे चीज मांगि रहल छी ओहिके लेल अहाँके दुनिया बड्ड निंदा करत। कहलखिन मंजूर है। लोग गाइड पढ़त, मंजूर है। केओ अपन संतान के नाम कई कहीं नहीं रखते, कहलखिन मंजूर है। राम अहाँ हमरा त्याग नहीं न करब, अहाँ के मन में कष्ट नहीं न हैत। कहलखिन नहीं, हम जे चीज मांगे जा रहल छी ओहिमे तऽ हमरा बहुत खुशी भेटत। कहलखिन तखन हमर यदि बेटा राम यदि खुश है तऽ दुनिया जाओ जाओ जतऽ जाओ। कहलखिन तखन अहाँके जाहि दिन हमर राज्याभिषेक हैत ताहि अगिला दिन अहाँके वन पठबऽ पड़त। कई कई वचन देने छथिन भगवान के। ई लीला छियै तै दृष्टांत दऽ देलहुँ जे केओ अपना मन में कहि कहि मैया के खराब बात नहीं कहबै। ई लीला छी। सुनि मृदु वचन भूप हिय शोको, शशिकर छुवत बिकल जिमि को। नव पंच च वर्षानि दंडकारण्यमाश्रितः, चिराजिंधरो धीरो रामो भवति तापस। 14 वर्ष के लिए राम जी जंगल जाए सुने त्री दशरथ जी भूमि पर खस पड़लखिन है, चरण पकड़ लेलखिन। मोर मनोरथ सुर तरु फूला, मोर मनोरथ सुर तरु भरत करिणी जिमि अत समूला, भरत करिणी जिमि अवध उजारी किन के अवध उजारी दीनी सिया चल विपति के दीनी सिया चल विपति के मोरे भरत राम तू आखी। सत्य कहूँ करी शंकर सखी। हे कह के चरण पकड़ लेलखिन। ई सुनि दरी खसि पड़लखिन भूमि पर। हमरा से एहन पैघ वरदान नहीं मांगू अहाँ। हे कह के अहाँ भरत जी के राजगद्दी देबऽ चाहै छियै ने? अवश्य दूत में पठबै प्राता, एहि बेग सुनत दो भ्राता। दोनों गोटे के राज तिलक कऽ देबनि। राम मंत्रिये बनि के रहतथि, सेनापति बनि के रहतथि, लेकिन राम जी के जंगल नहीं दियौन। कही राम जी जंगल चलि जेतथि, अयोध्या डूबि जेतै, सब जंगले विदा भऽ जेतै, एहि दशरथ के प्राणी नहीं रहतनि, कौशल्या नहीं जीतै, तऽ केहन नीक लागत अहाँके? अयोध्या में केवल दुइए गोटे रहब, अहाँ भरत जी। क्या लक्ष्मण प्राण दऽ देथिन, जानकी जी सुनते प्राण के त्याग कऽ लेथिन। हे रानी, तिष्ठेत लोको विना सूर्यम सस्यम वा सलिलम बिना। ई जगत सूर्य के बिना रह सकैया, जल के बिना लता पता घास रह सकैया, न तु रामम बिना देहे तिष्ठेत मम जीवितुम। लेकिन बिना राम के दशरथ नहीं रह सके। एहन पैघ नहि। जल के बिना माछ जीवित रह सकैया, मणि के बिना सांप जीवित रह सकैया, बच्चा के बिना बेट, बच्चा के बिना मैं जी सकैया, लेकिन दशरथ राम के बिना नहीं जी सकैया। कई कई कहलखिन, अगर नहीं पठेबनि तऽ अहाँके हम शपथ खा कहि रहल छी, अद्येव ही विस्मद्येव पीत्वा बहुत तवाग्रतः, अहाँके सामने जहर पी लेब हम, आगि में कूदि जायब हम, लेकिन राम जी के गद्दी पर नहीं बैसऽ देबै। हमरा संगे अन्याय। ई देख के दशरथ जी बुझि गेलखिन जे जकरा जहि मनोरथ रूपी बेल के पोसि पोसि के एते पैघ केलहुँ, ओकरे कांट हमरे भोकि रहल है। नृशंसे दुष्ट चरित्रे कुलस्य स्या विनाशिनी, किम कृतम तम रामेण पापम पापे मया पिबा। हे कैकेयी, अहाँ कुल के कलंकित करे वाली दुष्चरित्रा स्त्री छी। ठीक कहै छलखिन हितोपदेश, त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवो न जानाति कुतो मनुष्य। अहाँके राम अहाँ भरत जी से बेसी मानै छथि, कौशल्या से बेसी, तिनका लेल अहाँके मन में एते पाप केना आबि गेल? यदि अहाँके हम अपराधी छी तऽ हमरा दंड दिअ, हमरा कहू जंगल जायके लेल, हम तुरंत जंगल जाय लए तैयार छी, लेकिन राम जी जंगल जाय योग्य नहि छथि। राम जी एते कोमल छथि, हुनकर चरण कते कोमल छनि से अहाँके पता? राम जी कोमल चरण से केना जेतथि? हे रानी, लोक की कहत अहाँके? अंजलिम कुर्मी कैकेयी पादो चाप स्पृशामि ते। कैकेयी के चरण पकड़ लेलखिन, हाथ जोड़ के भिक्षा मांगे छथिन। अंजलिम कुर्मी, भीख मांगे छी यहाँ से, राम जी दऽ दिया। आग चरण पकड़ै छी, शरणम भव, अहाँके शरण में छी। रामस्य मा धर्मो मामी स्पृशेत। राम जी के मन में कनियो पाप नहीं छै, अहाँ राम जी के जंगल नहीं दियो। खसि पड़लखिन भूमि पर में, जेना व्याकुल जटायु जी के मानो पंख कटि जाओ तऽ खसि पड़ै छथिन तहिना, मानो पीपल वृक्ष के जड़ि से माटि कटि जाओ, पीपल धाराशायी भऽ जाइ छै, तहिना राम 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 खसि पड़लखिन। भोर भऽ गेलै। पराती काल में सहनाई वाला सब आबि के ढोल मजीरा बजबऽ लगलै। लगै छनि जेना कान में भाला केओ भोकि रहल छनि। भोर में सुमंत्र जी महाराज एलखिन, लेकिन ई दशा के देख के सुमंत्र जी के भयभीत भऽ गेलनि हृदय। सुमंत्र जी कह के कहलखिन, जाओ जाकर राम के बजेने अबियौ। राम जी एलखिन। राम जी सोचै छथिन, आइ हमर पिता हमरा से किया ने मुंह मिला रहल छै? दशरथ जी के राम जी से मुंह नहीं मिलायल भऽ रहल छै। केना कहबनि राम जी, अहाँके हम बड्ड मानै छी? जकरा लोग बड्ड मानते तकरा संग एहन व्यवहार करते लोग, और जखन लोग एहन व्यवहार करै छै तऽ लोग मन टूटि जाइ छै। बड़ा कष्ट भऽ गेलनि। हे जननी, हमरा सनक पतित पुत्र एहि जगत में हेतै केओ, जिनकर पिता हुनका से मुंह नहीं मिला रहल छथिन? हे पिताजी, हमरा से की अपराध भेल? हमर तऽ सौभाग्य अहाँ सनक पिता। यदि अहाँके आज्ञा हो, अहाँके सुख के लेल भक्षेयम विषम तीक्ष्णम, भयंकर जहर के पी सकै छी, पतेमपि चार्णवे, समुद्र में कूदि सकै छी, नियुक्तो गुरुणा पित्रा नृपेण च हितेन च। अपन पिता के सुख दे के लेल राम समुद्र में कूद के जान दऽ सकैए, अग्नि में कूद सकैए। हे माँ, एहि जगत में वह पुत्र धन्य है जे अपन माता पिता के सेवा करे। वह पुत्र के बलिहारी छै जे अपन माता पिता के लेल अपन सर्वस्व के समर्पण कऽ दै छथिन। सुनु जननी सोई सूत बड़ भाग, सुनु जननी सोई सुत बड़ भागी, जो पितु मातु बचन अनुरागी, जो पितु मातु बचन अनुरागी, तनय मातु पितु तो सनिहारा, तनय मातु पितु तो सनिहारा, दुर्लभ जननी सकल संसार, दुर्लभ जननी सकल संसारा। जे संतान अपन माता पिता के चरण के सेवा करे छै ओ धन्य छै। कते कठिन तपस्या व्रत कऽ के लोक संतान के जन्म दै छथिन। संतान के धन्यता कखन? जखन हुनकर माता पिता प्रसन्न भऽ के ई कहै छथिन जे हमर ई संतान धन्य, हमर सेवा करे। ओहि संतान के लेल दुनिया में कोनो चीज दुर्लभ नहीं छै। कहलखिन अहाँके पिता हमरा वचन देने रहथि और आइ जे मांगि रहल छियनि तऽ भूमि पर खसल छै। की वचन देने रहियन माँ? एना एना की कहलथि हमर पिताजी? वरदान देने रहथि, मंगलियै जे भरत जी के राजगद्दी और अहाँके 14 वर्ष के लेल वनवास। राम जी कहलखिन माँ, भरत जी के लेल हम संपूर्ण संसार के त्याग कऽ सकै छी। अयोध्या के राजगद्दी कोन चीज छै? अपन भरत हमर गद्दी पर बैसत, ओहिके लेल संपूर्ण संसार के राम त्याग कऽ सकै। एहिसँ पैघ भाग अयोध्या के की हेतै जे भरत जी सनक राजा राजगद्दी पर बैसथिन। हे माँ, बस एकेटा कष्ट है जे हमर पिताजी हमरा से बात नहीं कर रहल छै। हम अहाँके वचन दै छी माँ, हमर जे पिता अहाँके वचन दिलथि ओ पूरा ई राम करत अहाँके। और हम तुरंत कैल आए, तुरंत हम वनवास के लेल हम यात्रा करब। भरत जी महाराज कहाँ सांत्वना देबै, क्योंकि डर बस इतनी बात कहे जो भरत अधीर नहीं भरे। भगवान आबि के अपन माँ के सांत्वना दिलखिन और कौशल्या जखन सुनलखिन तो कौशल्या खसि पड़लखिन नीचे। नयन सजल तन थर थर का, नयन सजल तन थर थर काप, माजही खाए मीन जनु मापी, आज खाए मीन जनु। पिता दिन मोहि कानन राजू, आदीन मोहि कानन राजू, पिता दिन मोहि कानन राजू, आदीन मोहि कानन राजू, जहाँ सब भांति मोर बड़ काज, जहाँ सब भांति मोर बड़ काजू। पिता दीन मोहि कानन राजू, पिता दीन मोहि कानन राजू, जहाँ सब भांति मोर बड़ काज। जहाँ सब भांति मोर बड़ काजू। हे माँ, अहाँ अपना मन के सांत्वना को के राख। अहाँके धर्मपति के सेवा है। पिताजी हमरा जंगल के राज्य दिलथि है, हमर जीवन में कतेक आनंद आबि गेल माँ। जंगल में जाके हम पिताजी के वचन के प्रमाणित कऽ के सत्य और धर्म का आदर्श के स्थापित करब और वापस आयब अहाँके चरण के देखी। अहाँके सेवा करै लए अहाँ कखनो अधीर नहि है। हमर स्नेही भरत है तो ओकरा सम्हारि के राखब। कौशल्या सनक मैं एहि जगत में नहीं भऽ सकै। कहलखिन यदि असगरे पिता अहाँके कहने हेता तऽ अहाँ नहि जायब। माँ कहलथि अहाँके? कहलखिन हाँ, माँ कहलथि, तखन अहाँ जंगल जाओ, कियाकि माय के सेवा से पैघ एहि जगत में सेवा नहीं छै। जौ पितु मात कहे बन जाता तो कानन सत अवध समाना। अहाँके लेल जंगल सैकड़ों अयोध्या के समान भऽ जायत। हे राम, आइ से वन के देवता अहाँके पिता हेतथि और वन के देवी अहाँके माँ हेतथि। पशु पक्षी सब अहाँके चरण के सेवा करतथि। कते भाग्य छै ओहि जंगल के और कते दुर्भाग्य छै अयोध्या के। अयोध्या दुर्भाग्य आबि गेलै। यदि हम कहब जे हम अहाँके संग जाए तऽ हमर पतिव्रता धर्म नष्ट भऽ जाए। ताहि दुआरे हे राम, हम अहाँके संग नहि जा सकै छी और हम कते पापी छी जे हमर प्राणो नहि निकलि रहल है, कियाकि हम ओहि पातिव्रत धर्म के डोर से बान्हल छी। जानकी जी जखन सुनलखिन ई बात, जानकी जी दौड़ के आबि के चरण में खसि पड़लखिन जे कहीं हमरा आदर्श सिखा के, धर्म सिखा के कहीं हमरा छोड़ के नहीं चलि जाइत। कौशल्या जखन कहि देखलखिन जानकी जी के राम जी जंगल जा रहल छथिन, तकर कष्ट नहीं भऽ रहल छल कौशल्या के। जानकी जी जंगल चलि जेतै एकर कष्ट हुनका सहन नहि भेलनि। कहै छथिन हम ओ जानकी जी के केना जा देबै ने। पलंग पीठ तज गोद हिंडोरा। जानकी जी पलंग पर से उतरै छलखिन तऽ कौशल्या के कोरा में उतरै छलखिन, और यदि फेर बैसे के इच्छा होइ छलनि तऽ फेर पलंग पर में चरण धरती पर नहि राखऽ दै छलखिन हँ। जे पुतोह के, जे बेटी के दीप जकाँ सम्हारि के राखै छलहुँ, जियन मूरी जिम जोगबत रहूं, दीप बात नहीं टारण कहूं। एक बेर एकटा भयंकर प्रकोप एलै अयोध्या पर में। वशिष्ठ जी महाराज दशरथ जी साहेब के कहलखिन महाप्रलय अबै वाला है अयोध्या के लिए, कना सरकार ओकर उपाय की हेतै? कहलखिन अगर जानकी जी अखंड दीप 9 दिन 9 रात्रि तक जरबैत, अयोध्या को प्रलय समाप्त भऽ जेतै। कौशल्या बीच सभा में आबि गेलखिन, कहलखिन गुरु जी अहाँके बजैत कनियो एकोरती कष्ट नहि भेल अहाँके? अहाँ हमरा लेल आदेश करितहुँ तऽ हम करितहुँ, भले प्रलय आबि जाओ अयोध्या पर में, लेकिन हम अपना पुतोह बेटी के 9 दिन 9 रात्रि तक दीप लग में यदि हमर पुतोह रहत बेटी तो ओकर चेहरा कुमला जेतै ओ दीप के रोशनी में। हमर जानकी जी दीप जरबै योग्य नहि छै, ई काज हम करब, हमरा कहू। कौशल्या केलखिन, लेकिन जानकी जी के नहि कहलखिन। एतऽ तक कि राति में जे दीप मिझबै के बेर होइ छै तऽ दीप मिझबैयो के लेल जे छै से जानकी जी के नहि कहै छथिन। दीप बात नहीं टारण कहूं। ई ओ देश छियै जतऽ पुतोह बेटी के संग एहन व्यवहार कयल जाइ छै। पहिले आदर्श अहीं के स्थापित करऽ पड़त, तखन नीचा से बच्चा सब करतै। पुतोह बच्चा छी, अहाँ साउस छी, अहाँ गार्जियन छी, अहाँ ससुर छी, पहिले अहाँ तऽ आदर्श के स्थापित करियौ। और अगर अहाँके आदर्श स्थापित है तो संसार के प्रमाण दै के आवश्यकता नहीं छै। जे जानकी जी फोटो में बानर के फोटो देख के डरा जाइ छै, बानरक चित्र देख के, पशु के चित्र देख के, पक्षी के चित्र देख के डरा जाइ छै, ओ जानकी जी केना जेतै? हे राम हासगर जाओ, लेकिन जानकी जी के लऽ जायके आदेश हम अहाँके नहि दे। जानकी जी कहलखिन माँ अहीं हमरा ने शिक्षा दै छलियै और हमर माँ हमरा सब दिन शिक्षा दै छल, एकटा स्त्री के लेल सबसे पैघ ओकर धर्म छै स्वामी के सेवा केनाइ। जिय बिनु देह नदी बिनु बारी, तैसी नाथ पुरुष बिनु नारी। एकटा स्त्री के की धर्म छै अहीं कहू? अहाँ किया नहि जा रहल छियनि हिनका संगे? अपन पति के कारण शास्त्र कहै छै पति दुख में रहता और हम सुख में रहब। राम जी कहलखिन कोनो बात नहीं, अहाँ नैहर चलि जायब। कहलखिन ई संभव नहीं है। प्राणनाथ करुणायतन सुंदर सुखद सुजान, तुम बिनु रघुकुल कुमुद विधु सुरपुर नरक समान। हमरा लेल सुख नरक के समान है। कहलखिन भगवान तखन जल्दी व्यवस्था करू जाके। लक्ष्मण जी, लक्ष्मण जी के भगवान आदेश केलखिन, ऐसा अहाँ काज छी पिता के सेवा के आज्ञा के पालन केने, आ जे पिता के एकटा प्राण प्रिय पुत्र जंगल जाइत रहो ओकर केहन स्थिति हेतै, ताहि अहाँ हुनकर सेवा करबै। लक्ष्मण जी चरण पकड़ि कहलखिन सरकार अहीं हमरा कहू जे आइ तक अहाँके अलावा ककरो हम चिन्हलियै आइ तक? माता रामो मत पिता रामचंद्र, स्वामी रामो मत सखा रामचंद्र, सर्वस्व में रामचंद्रो दयालु, नान्यम जाने नैव जाने न जाने। एहि जगत में अहाँके अलावा ककरो नहि चिन्है छी हम। ई तऽ शेषनाग छथिन ने, दिन राति छत्र कैर के नारायण के सेवा करै छथिन, एक टक पलक अपलक दृष्टि से भगवान के दर्शन करैत रहै छथिन। गुरु पितु मातु न जानौ काहू, कहो सुभा नाथ पतियाहू, मोरे सबय एक तुम स्वामी, दीन बंधु उर अंतर जामी। यदि अहाँके विश्वास नहीं है, हमर हृदय में प्रवेश कऽ के देखू। अहाँ राजा छी, अहाँ हमर स्वामी छी, आदेश कऽ सकै छी, लेकिन हम जीवैत तक पालन करब अहाँके आदेश के, मरला के बाद नहीं। और अहाँके गेला के बाद लक्ष्मण के प्राण छूट जेतै। भगवान कहलखिन तखन जल्दी चलू, माँ से जाके आज्ञा लऽ लिअ। सुमित्रा जी लगमे जखन एलखिन, सुमित्रा कहलखिन पुत्र आइ हमर दूध के ऋण जे छै से कर्जा उतरि गेल। अहाँके जे कोख में धारण केने रही, आइ हम ओ ऋण से उऋण भऽ गेलहुँ जे हमर बेटा राम जी के भगत भऽ गेल। पुत्रवती जुवती जग सोई, पुत्रवती जुवती जग सोई, पुत्रवती जुवती जग सोई, पुत्रवती जुवती जग सोई, रघुपति भगत जासु सुत होई, रघुपति भगत जासु सुत होई, तुम्हरे ही भाग राम बन जाए, तुम्हरे भाग राम बन जाए, दूसर है तु तात कछु नाही, दूसर है तु तात कछु नाही, तात तुम्हारी मात पैदेही, तात तुम्हारी मातु पैदेही, पिता राम सब भांति सनेही, पिता राम सब भांति सनेही, अवध तहाँ जहाँ राम निवासो, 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 तहाँ दिवस जहाँ भानु प्रकाशो, तहाँ दिवस जहाँ भानु प्रकाशो, पुत्रवती जुवती जग सोई, पुत्रवती जुवती जग सोई, रघुपति भगत जासु सुत होई, रघुपति भगत जासु सुत होई। हे लक्ष्मण, हमर सौभाग्य कते देखियो, हमर कोख धन्य भऽ गेल, अहाँके भाग्य आबि गेल जे अहीं कारण भगवान जंगल जा रहल छथिन, अहाँके सुकृत बढ़ि जाए। लोग कहते सुमित्रानंदन लक्ष्मण राजा रामचंद्र जी के सेवा करे लए गेलखिन तऽ हमर हृदय छाती ऊंच भऽ जायत। एहि जगत में लक्ष्मण जकर पुत्र भगवानक भक्ति नहीं करैया, कथा श्रवण नहीं करैया, हरि भक्ति नहीं करैया, ओ माँ माँ ने ओहिसँ बढ़िया बाँझ। अगर संतान के एको रति धर्म के प्रति प्रेम नहीं भेलै, धार्मिक जगह पर नहीं गेल, तो पुत्र पुत्र कहे जोग्य नहीं छै। आइ हमर ई कोख धन्य भऽ गेल। ऐसा राम जी के पिता बुझबै, जानकी जी के माँ बुझबै। रामम दशरथो विद्धि माम विद्धिम जनकात्मजा। वाल्मीकि रामायण में कहै छथिन राम दशरथो विद्धि, राम जी के दशरथ बुझबै नहीं से, माम विद्धिम जनकात्मजा, जानकी जी के माँ बुझबै। माँ भौजी माँ होइ छै माँ बुझबै नहि से अयोध्याम अटवीम विद्धि जंगल के की बुझबै अयोध्या में छी अहाँ जाओ सुख करूगा अहाँ धन्य छी आबि कऽ उर्मिला से भेंट केलखिन उर्मिला से नजर नहीं मिलायल भेलै लक्ष्मण जी के उर्मी हम स्वामी के सेवा करे ले जंगल जा रहल छी अहाँ हमर प्रतीक्षा करू उर्मिला कहलखिन हम अहाँके राह के रोड़ा नहीं बने वो पत्नी पत्नी ने जे अपना स्वामी के धर्म में सहायक नहीं हुए अहाँके सदैव धर्म पथ पर अहाँके चले के लेल प्रेरित करब हम और अहाँ जहिना रहब जंगल में जाके तहिना अयोध्या में रहि के हम ओहिना रहब अहाँ जंगल में बाबाजी बनि के रहब और हम अयोध्या के राजभवन में जोगनी बनि के अहाँके लेल अहाँके दीप जरायब। मेघनाथ के वरदान की रहे जे 14 वर्ष तक जे अन्न नहीं खेने हेते, सूतल नहीं हेते और जे ब्रह्मचर्य के पालन करैत वह व्यक्ति के हाथ से अहाँके मृत्यु हैत। तऽ अगर उर्मिला सहायता नहीं करथिन तऽ लक्ष्मण जी कऽ सकै छलथि की? केहन उर्मिला के भाग्य छनि, केहन धन्य जीवन छनि। ओहि स्त्री के लेल कम से कम एक बेर जोर से ताली कनी सब गोटे बजा दी। सबके सांत्वना देत भगवान, सब किछु दान करैत पिता लग मिलखिन। राम तुरत मुनि भेष बनाई चले जनक जननी सुरनाई, सबके प्रणाम केलखिन है। लेकिन मंत्रा तो मंत्रा जानकी जी के लेल बलकल वस्त्र इनके दऽ देलखिन। दशरथ जी के नहीं रहल गेलनि, वशिष्ठ जी अरुंधति के नहीं रहल गेलनि, कहलखिन मंत्रा के भगाओ एतऽ से। वनवास राम के भेटलनि, जानकी के नहीं। हमर जानकी जी जहिना नैहर से आयल छलै तहिना बन जतैथ, पूरा गहना के संग। सबके एक एक अंटसंट कहि रहल छथिन, सबके सांत्वना दैत। लोग सब धिक्कार करऽ लगले अयोध्या के नागरिक सब राजा के, केहन राजा जे स्त्री के लोभ में अपन प्राण समान पुत्र के बन दऽ रहल है। हमहूँ सब नहीं रहब अयोध्या में, पाछू पाछू सब विदा भेलखिन। दशरथ जी कहलखिन सुमंत्र जी, शास्त्र में दिलखिन है जे जखन विपरीत स्थिति भऽ जाओ, कोनो धर्म संकट भऽ जाओ और 14 वर्ष या 13 वर्ष या 10 वर्ष, तो ओकर बोध 14 दिन से भऽ जाइ छै। हमर जानकी जी राम जी के 14 दिन तक जंगल में घुमा के वापस अयलै, 14 वर्ष के समान भऽ जेतै। हम आदेश दै छी। राम जी रथ पर विराजमान भेलखिन तऽ संपूर्ण अयोध्या अनाथ भऽ गेलै। चलत राम लखी अवध अनाथा, चलत राम लखी अवध अनाथा, विकल लोक सब लागे साथा, विकल लोक सब लागे साथा, लागति अवध भयावनि भारी, लागति अवध भयावनि भारी, मानहु काल राति अंधियारी, मानहु काल राति अंधियारी, धर्मसान परिजन जनु भूता, धर्मसान परिजन। पूरा अयोध्या अनाथ भऽ गेलै। एक दोसर के देखै छै लोक तऽ डर भऽ जाइ छै। मैं अपन बच्चा के दूध नहीं पियाबै छै, पत्नी अपना स्वामी के सेवा नहीं करै छथिन, साउस पुतोह सब एक दोसर के नहीं ताकै छै, कियाकि सबके नयन में भगवान छथिन। पूरा अयोध्या अनाथ भऽ गेलै, शमशान भऽ गेलै। लगै छै घरे घरे भूत घुमि रहल छै। डर पही एक कहीं एक निहारी, आ लगै छै जेना जमराज के दूत सब आबि कऽ सबके प्राण लऽ कऽ आब चलि जेतै। धर्मसान परिजन जन भूता, धर्मसान परिजन जन भूता, सुतहित मीत मनौ जम दूता, सुतहित मीत मनौ जम दूता, राम चरण पंकज प्रिय जी नहीं, राम चरण पंकज प्रिय जी नहीं, विषय भोग बस करहि प्रीति नहीं, विषय भोग बस करहि नहीं, करुणा में रघुनाथ गोसाई, करुणा में रघुनाथ गोसाई, बेगी पाई है पीर पराई, बेगी पाई है पीर पराई, बालक वृद्ध बिहाय गृह लगे लोग सब साथ, बालक तब आए तिहाँ, लगे लोग सब साथा। तमसा तीर निवास किए प्रथम दिवस रघुनाथ। तमसा तीर निवास किए प्रथम दिवस रघुनाथ। चलत राम लखी अवध अनाथा। चलत राम लखि अवध अनाथा। चलत राम लखी अवध अनाथा। चलत राम लखि अवध अनाथा। सब कहि रहल छै भगवान के पाछू पाछू। छोड़ चले मुख मोड़ चले, आज हमारे राम अयोध्या छोड़ चले। छोड़ चले मुख मोड़ चले, छोड़ चले मुख मोड़ चले, आज हमारे राम अयोध्या छोड़ चले। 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 राम वियोग बिकल सब ठाढ़े, राम वियोग वियोग विकल सब ठारे। जह तह मनहु चित्र लिखी काढ़े। चाहता मनो चित्र लिखि गारे। सही न सके रघुबर बिरहागी। सह सके रघुबर बिरहारी। चले लोग सब व्याकुल भागी। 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 छोड़ चले मोड़ चले, छोड़ चले मुख मोड़ चले, आज हमारे राम अयोध्या छोड़ चले। आज हमारे राम अयोध्या छोड़ चले। कृपा सिंधु बहु विधि समुझावा। कृपा सिंधु बहु विधि समझावा। राजा राम बहुत समझावा। राजा राम बहुत समझावा। रही प्रेम बस पुनि फिर आवा। रही प्रेम रस पुनि आवा। घोर जंतु समपुर नर नारी। और जंतु समपुर नर नारी। डर पही एक ही एक निहारी। डर परे कई नारी। चले और चले छोड़ चले मोड़ चले, आज हमारे राम अयोध्या छोड़ चले। आज हमारे राम अयोध्या छोड़ चले। छोड़ चले मोड़ चले, छोड़ चले मुख मोड़ चले, आज हमारे राम अयोध्या छोड़ चले। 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 संपूर्ण अयोध्या नगरी के अनाथ के भांति छोड़ के भगवान तमसा नदी के तीर पर एलथि, लेकिन संपूर्ण प्रजा पाछू पाछू एलखिन तऽ भगवान के बड़ा कष्ट भेलनि। हमरो कष्ट है, एकरो सबके कष्ट हेतै, हम तऽ बर्दाश्त करब, ई सब बर्दाश्त करे वाला नहीं छी। तो करुणामय रघुनाथ गोसाई बेग पाई हैं पीर पराई। भगवान अनेक प्रकार से निवेदन केलखिन, लेकिन केओ माने ले तैयार नहीं केलखिन। तहन सुतू सब गोटे भगवान लग में जे सुतलखिन से नींद भेलनि सबके सुख से, आइ तक ओ नींद नहीं भेल रहे। भगवान सबके सुतले में छोड़ के सुमंत्र जी महाराज के उठा के जे जे भोर हेतै ताहिसँ पहिले सब गोटे निकलि चलू एतऽसँ। खोज मारी रथ हाँकहु ताता। खोज मने आकाश सेहो होइ छै, ख मने आकाश होइ छै, खम आकाश के बोधक छी। यद्यपि अहाँके टेलीविजन में देखने हेबै जे रथ के घुसका के इम्हर से इम्हर इम्हर से इम्हर कऽ के गेलखिन, लेकिन से बात नहि छै। आकाश मार्ग से सेहो रथ चलै छलै, दशरथ जी के रथ छियै नो, वएह रथ पर बैस के इंद्र लग में जाइ छलखिन। खोज मारी आकाश मार्ग से लऽ के रथ के लऽ के सीधे श्रृंगवेरपुर में उतरि गेलखिन। तैं तऽ देलखिन उतरे राम देव सरी देखी, उतरे राम देव देखी। तीन दंडवत हरस विशेषी, तीन दंडवत हरस विशेषी। सीता सचिव सहित दो भाई, सीता सचिव सहित दो भाई, श्रृंगवेरपुर पहुँचे जाई, श्रृंगवेरपुर पहुँचे जाई। अंग सकल मुद मंगल मूला, रंग सकल मुद मंगल मूला। सब सुख करणी हरणी सब सूला, सब सुख करणी हरण सब सूला। ओ कहीं कहीं कोटिक कथा प्रसंगा, कहीं कहीं कोटि कथा प्रसंगा। राम बिलो कहीं कंक तरंगा, राम बिलो कहीं कंक तरंगा। भगवान गंगा नदी के तट पर उतर गेलखिन है। श्रृंगवेरपुर छियै ओकर नाम, जतऽ के राजा निषाद राजगुह भगवान के मित्र छथिन। लेकिन इम्हर जे भोर में उठलथि, राम जी के नहि देख के व्याकुल भऽ गेलखिन अयोध्या के नर नारी सब। नींद किया भेल हमरा सबके? एहिसँ बढ़िया तऽ माछ में जन्म होइते। माछक आँखि कखनो पलक नीचा नहि होइ छै, आँखि अहिना रहै छै हरदम। यदि हमरा सबके माछ बनल रही तऽ माछ सुतै नहि छै, सुतितो नहि। राम जी नहि जीते। राम दरस हित नेम व्रत लगे करण नर नारी, मनहु कोक कोकी कमल दीन विहीन तमारी। राम जी के जाबे दर्शन नहीं हेता अन्न ग्रहण नहीं करब। केओ कहै छै जल नहीं पीब, केओ कहै छै दूध नहीं पीब, केओ कहै छै फल नहीं खायब। एहि तरह सब व्रत करऽ लगल कि अखनो परंपरा छै रामानंदी संप्रदाय में, महात्मा जखन वेश धारण करै छथिन तऽ 14 वर्ष के शपथ खाइ छथिन। 14 वर्ष तक ई नहि ग्रहण करब, 14 वर्ष तक ई नहि करब, 14 वर्ष तक ई नहि। वैष्णव संप्रदाय में अखनो नियम छै। भगवान गंगा के प्रसंग कहलखिन लक्ष्मण जी सब गोटे के गंगा में स्नान केलथि। सुमिरत जाहि मिटै श्रम भारू, जिनकर स्मरण केला मात्र से पाप ताप संताप नष्ट भऽ जाइ छै, ओ भगवान गंगा में जाकर स्नान कऽ के गंगा के महिमा के बढ़ा रहल छथिन। भगवान के पता जखन चललनि, भगवान एलखिन, आगमन के सूचना, राजा निषाद राज दौड़ गेलखिन, सब परिवार आबि के चरण में खसि पड़लखिन। हमर जीवन धन्य भऽ गेल, आइ हमर कुल घर परिवार पवित्र भऽ गेल। सरकार चलियौ गद्दी पर बैसियौ। भगवान कहलखिन 14 साल तक कोनो नगर में नहि जा सकै छी, हम पिताके वचन देने छियनि। ई सुनि कऽ बड्ड कष्ट भेलनि। एक गोटे कहै छथिन केहन माय बाप, एहन सुकुमार बालक जंगल भेज पठा देलखिन। दोसर कहलकै नहि पठेबथिन तऽ ई जखन दर्शन भऽ रहल छौ सही तो नैन जुड़ा गेलो, जीवन में सहन तो लागल रहितो ने। एहन सुंदर लोग के देखती। एक कहीं भल भूपति कीन्हा, लोयन लाहु हम ही विधि दीन्हा। विधाता हमरा सबके सौभाग्य दे। सब गोटे खूब प्रेम से दर्शन करू। राति में भगवान भूमि पर खर पर सुतै छथि। निषाद राज पहरेदार सब लगा देने छथिन। कहै छथिन देखियौ केहन दुर्भाग्य के समय जे कै कै नंदनी मंदमती कठिन कुटिल पण कीण, जही रघुनंदन जान कही सुख अवसर दुख दीन। सुखक अवसर में कई कई केहन कष्ट दऽ देलखिन बेटा पुतोहके। ई सुनि कऽ देखियौ जे लक्ष्मण जी अयोध्या में कहैत रहथिन राम जी के जे पिताजी के बंदी बना के जेल में दऽ दै छियनि, अहाँ गद्दी पर बैसू, देखै छियै ककरा सामर्थ्य छै जे अहाँके राज्याभिषेक नहि हेबऽ देत। ओ लक्ष्मण जी कहै छथिन, भैया निषाद राज, एहि संसार में केओ ककरो कष्ट नहि दै छै आ नहि केओ ककरो सुख दै छै। जे भेट रहल है से अपने कमाई भेट रहल है। काहू न को सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोग सब भ्राता। मोह निशा सब सो बनिहारा, देखई सपन अनेक प्रकारा। भगत भूमि भूसुर सुरभि, सुरहित लागी कृपाल। करत चरित धरि मनुज तन, सुनत मिटहि जग जाल। अरे देवता के लेल, ब्राह्मण के लेल, संत के लेल, एहि धरती के लेल भगवान ई लीला कऽ रहल छथि, धर्म के स्थापना के लेल। अहाँ कतऽ छी भैया? राजा रामचंद्र जी के बिना अपना इच्छा के क्यों हुनका एकटा तिनका के हिला सके क्यों? रामचरित मानस में छै ने बड़ा सुंदर पाती, राम कीन चाही सोए होई, राम कीन चाही सोई, करे अन्यथा अस नहीं कोई, करे अन्यथा अस कोई। होई है सोई जो राम रचि राखा, होई है सोई जो राम रचि राखा, ओ करि तर्क बढ़ावे साखा, ओ करि तर्क बढ़ावे साखा। राम किन चाहि सोई होई, राम कीन चाहि सब होई, करे अन्यथा अस नहीं कोई, करे अन्यथा अस नहीं कोई, करे अन्यथा अस नहीं कोई, करे अन्यथा अस नहीं कोई। राम ब्रह्म परमारथ रूपा, राम ब्रह्म परमारथ रूपा, अविगत अलख अनादि अनूपा, अविगत अलख अनादि अनूपा। ओ कहत राम गुण भागिन सारा, कहत राम गुण भागिन सारा, जागे जग मंगल सुखदारा, जागे सुख मंगल सुखदारा। संपूर्ण लीला हिनके इशारा पर भऽ रहल छै। प्रात भेलै, भगवान स्नानादि से निवृत्त भऽ कऽ अनुज सहित सिर जटा बनाए, देखि सुमंत्र नयन जल छाए। सुमंत्र जी महाराज कहने लगलखिन जे राजन हमरा आदेश केने रहे 14 दिन तक घुमा के वापस अनिल, की कह रहल छी? कहलखिन सुमंत्र जी, अहाँ हमर पिता के समकक्ष छिन, पितृतुल्य छी, अहाँ परम ज्ञानी छी। अहाँ हमरा वंश में एक से एक महात्मा राजा सब भेलै जे अपन वचन के पालन करे के लेल प्राण दऽ देलखिन, लेकिन वचन से नहि मुकरला। इहो भारत भूमि छै जतऽ राजा शिवी सनक महात्मा भेला, दधीची बाबा सनक महात्मा भेला, जे शिव दधीच हरिश्चंद्र नरेशा, सहे धर्म हित कोटि कलेसा, धर्मन दूसर सत्य समाना, आगम निगम पुराण बखाना। हम वापस चलि जाए और हमर पिता के मुंह लज्जित भऽ जाए, एकटा बेटा हमर धर्म के लेल, हमर धर्म के नहि रखलक सत्य के लेल, ताहि दुआरे एहन बात हमरा नहि कहू। अहाँ जाओ एतऽसँ और हमर पिता के सेवा करबै। जानकी जी के कहलखिन अहीं चलू हमरा संगे, ओहो मना कऽ देलखिन। कानऽ लगलखिन सुमंत्र जी महाराज, ओ घोड़ा वापस नहि जा रहल छनि, कहै छनि हमहूँ रामे जी से नहि जायब, अब जो जानवर छियै। भगवान हुनका विदा केलखिन। बरबस राम सुमंत्र पठाए, सुरसरी तीर आप तब आए। भगवान गंगा नदी के कात एलथि। निषाद राज से कहलखिन अब गंगा केना टपबै से कनि एकर प्रयास कयल जाय। तुरंत अपन सेवक केवट के बजेलखिन, मल्लाह राज के केवट जकर नाम रहे, आवा हो केवट। बस तुरंत केवट लग्गा लेने है दौड़लनि, देखलखिन राजा रामचंद्र जी के चरण पर खसि के प्रणाम केलखिन। भगवान कहलखिन केवट भैया पार कऽ देबै गंगा। जिनकर नाम लेला मात्र से नाम लेत भव सिंधु सुखाही, करहु विचार सुजन मन माही। जिनकर नाम लेलासँ भवसागर लोग पार भऽ जाइए, ओ राम एहि केवट से निहोरा करै छथिन, सोई कृपाल केवट ही निहोरा, गंगा पार कऽ दिअ हमरा। लेकिन ओ केवट तऽ भगत छियनि, भगत तऽ बड़ा चलाक होइ छै, चतुर होइ छै। कहलखिन सरकार एतऽ फरमाइश नहि चलत, एतऽ आदेश नहि चलत, एकर एहि घाटक मालिक हम छी, अहाँ जगत के मालिक छी तऽ से ठीक छी, लेकिन एतुक्का मालिक एखन हम छी। मागी नाव न केवट आना, मागी नाव न केवट आना, कहे तुम्हार मरम में जाना, कहे तुम्हार मरम में जाना। चरण कमल रज कहु सब कहई, चरण कमल रज कहु सब कहई, मानुष करणी मोरी कछु अहई, मानुष करणी मोरी करही। छुवत शिला भई नारी सुहाई, छुवत शिला भई नारी सुहाई, पाहन तेन काठ कठिनाई, पाहन तेन काठ कठिनाई। एहि प्रतिपालौ सब परिवारू, एहि प्रतिपालौ सब परिवारू, नहीं जानौ कछु और कबारू, नहीं जानौ और कबारू। जो प्रभु पार अवसी गाछ, जो प्रभु पार अवसी गाछ, मोहि पद पदुम पधारण कहूँ, मोहि पद पदुम पधारण कहूँ। मागी नावन के वटु आना। कतबो मंगलखिन केवट कहलखिन नहीं नहीं आए ऑर्डर तो ऑर्डर नहीं चलत, हम नाव तो नहीं आनब। भगवान कहलखिन एना किया मोन माहुर भेलै, क्या तमसायल छियै सरकार, नाव नहि अनबै तऽ केना पार करबै हम? कहलखिन अहाँके बढ़िया जगह चिन्है छी ताहि दुआरे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय, जय श्री राम। भगवान कहलखिन अहाँके चिन्है छी। केवट कहलखिन बढ़िया जगह की चिन्है छी हमरा यौ? कहलखिन अहाँके पूरा मर्म हमरा बुझल है। भगवान कहै छथिन जखन विधाता ब्रह्मा के हमर मर्म नहि बुझल छनि, ई सामान्य केवट जी नाव चलबै से कहे कहे तुम्हार मर्म में जाना। वाल्मीकि रामायण में कहै छथिन जग पेखन तुम देख निहारे, विधि हरि शंभु नचावनी हारे, ते उन जानही मरम तुम्हारा, और तुम ही को जाननिहारा। एहि जगत में भगवान करोड़ों ब्रह्मा विष्णु महेश के नचबित रहै छथिन, सब ही नचावत राम गोसाई, नाचही नर मर कट की नाई। लोग सब नाचि रहल है आ नचबै वाला भगवान छै, लेकिन विधाता ब्रह्मा जी हुनकर मर्म के नहि बुझै छथिन। तन्माया मोहिता सर्वे ब्रह्माद्यास्त्री दिवोकसा, क्यों हुनकर मर्म नहि बुझै छथिन? लेकिन केवट कहै छथिन अहाँके बढ़िया जगह चिन्है छी ऊपर से नीचा तक। केना चिन्है छथिन यौ? भगवाने चिन्हा देलखिन। भगवान जिनका चिन्हा दै छथिन ओ भगवान के चिन्ह लै छथिन, भगवान जिनका सुना दै छथिन ओ सुनि लै छथि, भगवान जिनका से गवा दै छथिन ओ गाबि लै छथि, नहि तऽ बिना अपन इच्छा के संभवे नहि छै। कालिदास सनक महाविद्वान आ जखन अभिज्ञान शाकुंतलम के निर्माण केलखिन, संपूर्ण विश्व में कालिदास समो ज्ञानी न भूतो न भविष्यति, अभिमान भऽ गेलै। कुमार संभवम के रचना कऽ देलखिन। कुमार संभवम में कार्तिकेय भगवान के उत्पत्ति, कार्तिकेय भगवान के एकटा नाम कुमार सेहो छै, स्कंद कुमार। भगवती जगदम्बा माँ पार्वती और जगत पिता भगवान महादेव के विषय में अंतरंग बात लिख देलखिन। जेना सामान्य हीरो हीरोइन के विषय में व्यक्ति लिख दो तहिना लिख देलखिन, नायक नायिका जकाँ। भगवानक कथा छी ने, भगवानो बहुत बात लिखल छै। लेकिन अहाँ ओ कहि नहि सकै छी। भागवत पढ़ियो, बहुत बात लिखल छै, लेकिन व्यास के ई जीवन में कुशलता हेबाक चाहिए जे हमरा कोन कथा श्रोता के कहबाक है आ कोन कथा नहीं कहबाक है। एकटा व्यास जी 1 महीना तक एकटा राजा के महाभारत सुनेलखिन। 1 महीना के बाद राजा कहलखिन जे सरकार हमरा इच्छा है जे अहाँके सभा में सम्मानित करैत हम दक्षिणा दी, अमुक दिन अहाँ एबै, ताबे कनि 10 टका लऽ लिअ। तुरंत अपन तत्काल लोग किछु कऽ लेलक, बढ़िया जगह बाद में भोजन तोजन करा के ओ जे व्यास जी एलखिन, पंडित जी ओहि घर में प्रवेश केलखिन तऽ राजकुमारी भेटलखिन हुनका। ओ राजकुमारी से पुछलखिन जे अहाँ जे कथा सुनलियै 1 महीना तक, भागवत चाहे महाभारत चाहे जे किछु रामायण, अहाँके की शिक्षा भेटल? कहलखिन सबसे बढ़िया पात्र हमरा लागल शूर्पणखा के। शूर्पणखा के जे स्टोरी छै से हमरा बहुत हृदय के टच केलक। और शूर्पणखा के जखन ब्याह नहीं करा देलखिन रावण तऽ बनू विद्युत जिहवा के संगे भागि गेल। हमरो पिता हमर ब्याह नहीं करा रहल छथि, हमहूँ नियर लेने छी कहियो भागि जायब। व्यास जी के मन गदगद भऽ गेलै। आगू बढ़ला, महारानी भेटल। महारानी अहाँ की शिक्षा भेटल? कहलखिन हमरा तऽ बड्ड शिक्षा भेटल, लेकिन सबसे बढ़िया द्रौपदी के हमरा कैरेक्टर बढ़िया लागल। द्रौपदी 5टा बर कऽ लेने रहथि, हमरो बात नहीं मानी छै तऽ एकटा ब्याह भेलै, 4टा और कऽ ले, ई हमरा सबसे बढ़िया लागल। जय हो, जय हो, धन्यवाद। और आगू बढ़ला तऽ हुनकर पुत्र भेटलखिन। अहाँके की शिक्षा? कहलखिन की कहू, हमरा तऽ सबसे बढ़िया दुर्योधन के जे छै से पात्र बढ़िया लागल। दुर्योधन के पात्र बोले प्रेम से भक्त कंस का, राधे राधे, कंसक पात्र हमरा सबसे बढ़िया लागल। उग्रसेन जखन गद्दी नहीं देलखिन तऽ बुढ़वा के जेल में बंद कऽ गद्दी पर बैस गेल। हमहूँ सएह निहार नहीं छी, हमरा युवराज नहीं घोषित करै छथि, कहियो ठोर दाबि देबै। आ जखन राजा लग में पहुंचला, सरकार अपने के कहलखिन हमरा सबसे बढ़िया दुर्योधन बड़ सुंदर लागल। की दुर्योधन में लागल बढ़िया? ओ जे कहलखिन जे सूचिकाग्रेण दातव्यम बिना युद्धेन केशव। व्यास जी कहलखिन हमरा मन प्रफुल्लित भऽ गेल, अहाँ सबके जे सुनेलहुँ तऽ हमर मोन अइ दक्षिणा हम नहि ली। राजा कहलखिन से किया? नहि लऽ लिअ। कहलखिन नहीं नहीं, जतऽ सूचिकाग्रेण दातव्यम ततऽ जे कहीं हम कहि देबै 10 टका आओर दियौ तऽ कहीं कर देबै, काटि दिअ। राघू अपन कन्हा खपटा अपने ही पासा, जा पर एते करहु गुमाना, सो सब भक्षण कर गयो सुहाना। आद आद ई सर्वों करासा, कन्हा खपटा ओकरे पास से वाला बात छै। घुमि गेला। जकर जेहन बुद्धि रहते तेहने बुद्धि लगा के श्रवण करै छै लोग। काल्हि हमरा सने एकटा व्यक्ति मारि करऽ लगला तऽ हमरा बड़ा आश्चर्य लागल। कथी लए मारि? ओ झांकी देखे लए मारि। हम कहलियै हम तऽ कथा सुनबै लए तऽ आयल छी, हमर तऽ काज छी कथा सुने नहि। तऽ जकरा 3 घंटा कथा सुनि के हृदय परिवर्तन नहि हेतै ओकरा के परिवर्तन कऽ देतै से हमरा कहू। एहि बेर गोटे बड़ा सुंदर अहाँ गामक एकटा लोक भेटलथि अहाँके, हम नामके बात नहि छै, हमरा कहले जे अहाँ सबके बजनाइ तऽ बड़ा भीड़गर बात छै। हम कहलियै से किया? तऽ अहाँ तऽ 25,000 के चाइए पी लै छी। कहा देब कतेक हजार के? 25,000 के कहा देना चाय पी लिए पिछला साल। हम कहलियै हमर तऽ दादियो माँ नहि चाय पी के कहियो जीवन में, तऽ हम कहिया पी लिए से कहू। हमर दादी माँ के जे केओ जाके पूछतनि जे चाय, तऽ ओ चाय के स्वाद नहि कहि सकै छथिन। हमर बाबूजी के चाय छोड़ना जे छै से 30-35 वर्ष भऽ गेलै। हमर माँ सेहो छोड़ि देलखिन, हम छोड़लियै ओहो छोड़ि देलखिन। और हमर धर्म पत्नी तऽ अपन छोड़ नहीं एलखिन, हमरा तऽ अपन सर्टिफिकेटे दऽ देने छै जे खबरदार अगर चाय को हाथ लगाए तो धर्म पत्नी के डर से चाय जा पी 25,000 के चाय पी लेते लोग एकटा भागवत में। हमरा लगे पूजा पाठ भोजन फलार एहि पर 25,000 खर्च नहीं छै। हरेक तरह के लोग भेटै छै, जकर जेहन बुद्धि छै ओहि बुद्धि से व्यक्ति भगवानक कथा सुनै छनि। जिनकी रही भावना जैसी प्रभु मूर्ति देखी तिन तैसी, सभक आदर छनि। हुनको खूब प्रशंसा केलियनि, हुनको खूब किछु नहि कहलियनि, किया कहबनि किछु? सब अलग अलग तरह के लोग छै। तऽ भगवान से कहै छथिन जे अहाँके चिन्है छी हम, अहाँके चरण कमल के रज शिला से टच भेलै, अहल्या नारी प्रकट भऽ गेलै। कहीं ओ नाव में स्पर्श हेतै आ कहीं ओ नाव यदि नारी भऽ गेलै सरकार, तऽ हमर घर उजड़ि जायत। भगवान कहलखिन तऽ बढ़िया ने, एकटा स्टैंडर्ड और कनिया भेट जायत। एकटा पहिले से छै, एकटा तऽ सम्हरिते नहि, दोसर हेतै तखन की हेतै सरकारियो? हाँ, हरेक चीज दू दूटा खाना पड़त, मारि भऽ जायत हमरा। ई दूटा काज नहि करू। एकटा चोर गेलै सेठक घर में चोरि करै लए रातिमे। ओहि मे सीन की देखलकै ओ, सेठ के दूटा कनिया, बड़की कनिया छोटकी कनिया, बड़की ऊपर छोटकी नीचा, छोटी कहे नीचे चलो, बड़की कहे ऊपर, ओ उम्हर से घीचे ओ उम्हर से घीचे, ओहि घिचा तीरी में सेठ के टीके उखड़ गेलै। ओ जे देखलकै चोरवा, ओ बेचारा के हंसी लागि गेलै। अब हंसलै तऽ पकड़ा गेल। जज कहलकै रे इतनी शैतानी है, जमींदार के घर में गया था चोरी करने के लिए, अभी रात में सेठ के घर, आज तुझे कठोर से कठोर सजा दी जाएगी। कहलकै सरकार संसारक जे सजा देवे मंजूर है। फांसी पर लटका दिया, लेकिन वो सजा नहीं देव जे रात में सेठ जी कहत रहे। केवट कहलखिन सरकार कनिया पहले से छे, फेर जे एकटा भऽ जेतै केना काज चलते? कियाकि एहि प्रतिपालौ सब परिवारू, प्रतिपालौ सब परिवार, नहीं जानो कछु और कबारू, नहीं जानो कछु और कबारू, जो प्रभु पार अवसिका चढ़ूं, जो प्रभु पार अवसिका चढ़ूं, मोहि पद पदुम पखारण कहूं, मोहि पद पदम पखारण कहूं। यह नाव पर में पूरा परिवार चलै छै सरकार, इहो जे डूबि जेतै तऽ ओहो घर में रोजगार समाप्त भऽ जेतै। और तऽ दोसर काज अबै नहि छै जे पान लगबै लए बैस जायब रस्ता कात में, एकटा इएह चलबऽ अबैए, इएह टा अबैए। तैं यदि पार करबाक अइ तऽ एकटा शर्त अइ, चरण धोआ लिअ। चरण के धो के ओ जल पी के देखबै जे कहीं यदि कोनो जादू मंत्र हेतै तऽ हमरे पर हेतै सरकार। जे कहीं यदि हम नारी बनियो जेबै तऽ हमर बेटा सब घर चला लेतै, दुनू सौतीन मिल के अपन नाव चलेतै अपन, आ नावे डूबि जेतै तऽ परिवार समाप्त भऽ जेतै। भगवान के बड़ा हंसी लगलनि, लक्ष्मण जी के क्रोध आबि गेलनि, भैया आदेश करू अखने छाती उतारि दै छी बाहर। ई कहू तऽ गवार भऽ कऽ अहाँ संग डिस्कस कऽ रहल है। आदेश करू बांध से बना देबै पुल, ओहि पार चलि जाब। ई गवार व्यक्ति के चक्कर में तखन से पड़ल छी, अहाँके तऽ ककरो से नहि सेटिंग भऽ जाय, अनेरो गप कऽ रहल छी ओकरा संगे, जेना लगे कहिया के लंगोटिया यार हुआ। भगवान नहीं नहीं रुकू रुकू, अस्थिर रहू, एकर मजदूरी छियै, एकर रोजगार छियै, एकर घाट छियै। केवट कहलखिन ठीक बात कहै छथि, कनिए दूर आगू जेबै ने तऽ एतनी के पानि होइ छै, पार भऽ जाउ अपन धोती उठा कऽ। समटू धोती उतरू पार, कोन जरूरी छै महाराज एहि चक्कर में पड़े के? वो कहै छै हमर सिद्धांत है, पद कमल धोए चढ़ाए नाव न नाथ उतरा बीच हो, पद कमल धोए चढ़ाए नाथ उतराई मोहि राम राम आन दशरथ सपत सब साची कहो, मोहि राम राम आन दशरथ सपत सब साची कहो, बड़ु तीर मारु लखन पे, बड़ु तीर लखन पे, जब लगी न पाए पखारी हो, जब जब लगी न पाए पखारी हो, पद कमल धोय चढ़ाय नाथ न नाव उतराई चहो। हमरा एकरो ने जिज्ञासा है जे हमरा कतेक रुपया अहाँ देब, हमरा एकोटा रुपया नहीं चाहिए, बस इतनी है अहाँके चरण के धो के चरणामृत पान करबे हम सरकार। अहाँके विश्वास नहीं है तो अहाँके शपथ खा कहै छी, अहूँके ओहो पर विश्वास नहीं तो अहाँके बाबूजी के शपथ खा कहै छी, दशरथ जी के। आब कहू शपथ अपन खेते लोग अपन बापक खेते कि दोसर के बापक खेते हो? लेकिन केवट के देखियो बुधियारी, बाबूजी के शपथ दऽ देलखिन, दशरथ जी के शपथ तेहन शपथ छनि जंगले जा रहल छथि, आ दशरथ जी के शपथ खा के तऽ करिए पड़तनि। आ नहि यदि लक्ष्मण जी के इच्छा छनि जे तीर मारि देबनि तऽ कहियो ने तीर चलबे तकर डर नहि भऽ रहल है हमरा। बरु तीर मारहु लखन पे जब लगी न पाए पखारी हो, तब लगी न तुलसीदास नाथ कृपाल पार उतारी। सुनि के बटके प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणायन चितय जानकी लखन तन। भगवान के भगवान केवट के वचन सुन के केना हंसि रहल छथिन, जेना बच्चा जे बजैत रहै छै तऽ पिता माता के हंसी लगैत रहै छै। भगत तऽ पुत्र के समान छथिन। जानकी जी कहै छनि जे कहिया के यारी छनि यौ, लक्ष्मण जी कहै छनि जे बेकार एहि चक्कर में कतौ देखियौ ने कतौ सेटिंग भऽ जाइ छनि, ककरो मानि लै छथिन अपने, हिनकर तऽ स्वभावे बड़ा विचित्र छै। नहि बात मानलखिन भगवान तऽ जाकऽ रुसि रहलै कि बटलिया यदि नहि बात मानलहुँ तऽ हम जाइ छी आब। तो कृपा सिंधु बोले मुस्काए, कृपा सिंधु बोले मुस्काए, सोई करु जहि तब नाव न जाई, सोई करु जहि तब नाव न जाई, सोई करु जहि तब नाव न जाई, सोई करु जहि तब नाव न जाई। तेगी आनु जल पाय पखारू, तेगी आनु जल पाय पखारू। एते काल केवट नेहोरा करैत रहथिन, आब केवट रुसि रहलखिन तऽ भगवान नेहोरा जल्दी लो जल्दी लो, पैर धो लिअ पैर धो लिअ, जेबै पार विलम्ब होइए। बेगी आन जल पाँव पखारो, आन जल पाय पखारो, होत विलंब उतारहि पारो, होत विलंब उतारहि पारो। जासु नाम सुमिरत एक बारा, जासु नाम सुमिरत एक बारा, उतरहि नर भव सिंधु अपारा, उतरहि नर भव सिंधु अपारा। सोई कृपाल के वटहि निहोरा, सोई कृपाल के वटहि निहोरा, जय जग किए तिहु पगहु ते थोरा, जय जग किए तिहु पगहु ते थोरा। हे बट राम रजाय सुपावा, हे बट राम रजाय सुपावा, पानी कठौता जल भरि लावा, पानी कठौता जल भरि लावा। अति आनंद उमगी अनुरागा, अति आनंद उमगी अनुरागा। हरि बोल। चरण सरोज पखारन लागा, चरण सरोज पखारन लागा। भगवान बड़ा प्रेम से जाके केवट एना नहीं रुसू, एना नहीं रुसियो सरकार। भगवान देखियो अपन भगत के मना रहल छथिन। इएह छियै भक्ति के प्रताप। जीवन में भक्ति करबै, भक्ति मार्ग यह मार्ग छै अहाँ सामान्य व्यक्ति के जाय पड़ै छै भगवान के ताके लए, भगत के ताके लए नहि जाय, भगते के तकैत तकैत भगवान आबि जाइ छथिन। भगवान के कहै छथिन धो लिअ धो लिअ, नहि रूसू नहि रूसू, धो लिअ। तुरंत महाराज जाके दौड़ के जल अनलखिन, लेकिन कनिया बच्चा के सेहो हकार दऽ देलकै जल्दी से। 5-7 टा धिया पुता सब रहे, कहलकै चारू दिस हाथ में हाथ बही के एना के पकड़ के घेरने रहिए। छै किया बाबू, हम जे रगड़बै तऽ कहीं पराय लगथिन तऽ पकड़ लिया कर करा कर, कियाकि एक बेर में तऽ मोन भरते नहीं। आइ बहुत दिन का बाद ई अवसर प्राप्त भेलो है, जरा जाय नहीं दिए, लगले रगड़ा बुझा गेलै शालिग्रामे छथिन। एक बेर रगड़लकनि, 2 बेर। भगवान कहलखिन आब की करबै, चमड़ो उधारि देबै की छोड़बै? नहि नहि सरकार कहाँ भेलै? एक बेर चरण के धोक अपने पीलकै, दोसर बेर कनिया के पियलकै, तेसर बेर धिया पुता के पियलकै। एक आधटा तऽ रहे नहि, सोरे सोरे रहे, सबके पियलकै। भगवान कहलखिन आब तऽ भऽ गेल। कहलखिन सरकार अहाँ जे चलि जेबै आ गामक लोक सबके पता चलतै जे ई अवसर प्राप्त भेलै केवट के, ओ जे कहीं आबि जेतै कनि चरणामृत लाबऽ तऽ कनि गामक लोक सबके लेल सेहो एक बेर धो कऽ राखि लै छी। भगवान कहलखिन बस चलू करू। फेर धोलखिन भगवान एक बार और, सरकार एक बार और धोबऽ दियौ। आब कथी ले सरकार, एतेक दिन तक पितर पक्ष में तर्पण गंगा जी के जल से करैत रही, लेकिन आइ हमर इच्छा है जे अपन पितर के अहाँके डायरेक्ट चरण के जे शरणामृत ओहिसँ पितर के हम तर्पण करी। पद पखारी जलपान करी आप सहित परिवार, पितर पारु करी प्रभु पुणी मुदित गयौ ले पार। ओहि पार लग चलि गेलखिन महाराज। भगवान के लग जा रहल छथिन के बट उतरी दंडवत किन्हा। भगवान के बड़ा संकोच होइ छनि, प्रभु ही सकुच एहि कछु नहीं दिन्ना। भगवान लग तऽ किछु छै नहि, सबटा तऽ दाने कऽ देने रहथिन। स्त्री सब तऽ बुधियार होइ छथिन, किछु रखने रहथिन। जानकी जी के जे अंगूठी देने रहथिन उतारि के भगवान के तुरंत पियही की सिय जान निहारी मन मुदरी मन मुदित उतारी। वो जे अंगूठी जे देने रहथिन मुंह देखाय में, वो बड़ा सुंदर अंगूठी भगवान का हाथ के देलखिन। सरकार ई जे छै से दक्षिणा में अंगूठी देल जाओ केवट जी। भगवान कहलखिन केवट ई अंगूठी ल लिया। तुरंत चरण पर खसि पड़लखिन। सरकार नाथ आज मैं काहन पावा, मिटे दोष दुख दारिद दावा, अब न नाथ कछु चाहिए मोरे, अब न नाथ कछु चाहिए मोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे, दीन दीन दयाल अनुग्रह तोरे, अब न नाथ कछु चाहिए मोरे, अब न नाथ कछु चाहिए मोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे। भगवान सोचै छथि जे ई मुद्रिका दऽ दियनि, हिनकर हिनकर मजदूरी छियनि। केवट कहलखिन सरकार एके रोजगार करे वाला लोक सब आपस में कखनो मजदूरी के व्यवहार नहीं करैया। भगवान कहलखिन अहाँके काज हमर काज एक रंग केना भऽ गेलै यौ? हमर काज अलग छी, अहाँके काज अलग छी। कहलखिन नहीं सरकार, गौर से देखबै ने दुनू गोटे के काज एके छी, अहूँ लोक के पार उतारै छियै और हमहूँ लोक के पार उतारै छियै, बस एतनी अंतर छै जे हम छोटकी धारक केवट छियै, अहाँ बड़का भवसागर के केवट छी। नाई से न नाई लेत, धोबी न धुलाई देत, इले के मजुरिया न जाति को बिगारी। हजाम हजाम के जे दाढ़ी काटि दै छियै तऽ मजदूरी नहि दै छै, कहै छै तू हमरा कहियो काटि दिया। धोबी धोबी के जे कपड़ा धोते तऽ कहतै कोनो बात नहि, आइ तोहर धो देलियौ काल्हि हमर। सएह नहि छै? आइ अहाँके हम अदौरी खोटि देलहुँ, हमरो कहियो अदौरी खोटि दे। महिला सबके तऽ एहिना चलैत रहै छै, बहिन कनि कुम्हरौरी खटबाबथु, बस चालू भेल। कहियो अहाँके हेतै तऽ हमहूँ आबि कऽ कह देब। तऽ नाई से न नाई लेत, धोबी न धुलाई देत, ई लेके मजूरिया न जाति को बिगारी। प्रभु आए मोरे खाट तो पार मैंने उतार दीनो, जब जाऊंगा मैं तोरे घाट तो पार मोही उतारी हो। जे दिन अहाँके घाट पर हम जायब ते दिन हमरो उतारि दे, पार कर दे, लेकिन मजदूरी नहि दिया हमरा। हमरा की नहि भेटल से हमरा कहू ने, एकेटा वरदान दिया जे अहाँ से किछु मांगे के मोन नहि हुए। हाँ, यदि बड़ इच्छा है आबै काल में यदि हमरा संग नेने चलब तो बुझबै जे अहाँ हमरा मानै छी। भगवान कहलखिन ठीक छै। भगवती जगदम्बा जानकी जी कबुला करै छथि गंगा मैया से। जे हम यदि सकुशल आबि जायब तऽ अहाँके हम पूजा करब, अहाँके 56 भोग लगायब। भगवान भरद्वाज ऋषि के आश्रम पर पहुंचे छथि। वएह भरद्वाज जी जे याज्ञवल्क्य जी से प्रश्न केलखिन, राम ब्रह्म की अपर कहो। भगवान भरद्वाज जी के आश्रम तीर्थराज प्रयाग कृतार्थ केलखिन। एहि बेर प्रयाग में कुंभ लागि रहल छै 14 जनवरी से, और ओहिमे कुंभ में भगवान के जे छै से पहिलुक बेर हमर भगवान के कथा भऽ रहल छनि। श्रीमद् भागवत के कथा 16 जनवरी से 22 तक हेतै, और जाहिमे जे छै से दक्षिणा शुल्क 10,000 राखल गेल छै। अगर अपने संकल्प करऽ चाही अपना पितर के कल्याण के लेल, अपन परिवार के कल्याण के लेल, तऽ 10,000 दक्षिणा शुल्क में 2 टाइम भोजन या फलाहार, चाय नाश्ता इत्यादि और रहै के व्यवस्था सेहो समुचित ओतऽ कयल गेल छै। जिनका सबके चलबाक हुए से संपर्क कऽ सकै छी। यूट्यूब चैनल पर मे सेहो नंबर चलि रहल छै, फेसबुक पर सेहो, आ दुनू के नाम एके छियै, नटवर नारायण दास जी महाराज फेसबुक ऑफिशियल चैनल और यूट्यूब चैनल पर मे बहुत गोटे संपर्क कऽ रहल छथिन। तकरीबन 100 आदमी के जायके व्यवस्था ओतऽ छै। बड़ा सुंदर व्यवस्था, दिव्य व्यवस्था छै एहि बेर ओतुका। आन बेर रहै छलै कपड़ा वाला व्यवस्था, एहि बेर 3 तरहक जे छै से रहैके व्यवस्था छै, जेनाकि प्लाई वाला रूम के व्यवस्था, यूपी टेंट के व्यवस्था, और तेसर छै अहाँके टीना चदरा वाला रूम के व्यवस्था, जाहिमे अहाँ ताला लगा सकै छी गेट पर। एहि पर्दा वाला नहि जे कतौ दऽ कऽ बिलाड़ि घुसि गेल से वाला नहि रहतै। बड़ा समुचित व्यवस्था छै। आ शुरूहेमे एहि दुआरे 16 जनवरी से कयल गेल छै जे शुरूमे कनि पवित्रता अधिक रहै छै, कियाकि शुरूमे कम लोक जाइ छै, आ बादमे तऽ बड्ड लोक जाइ छै अहाँके। ताहि दुआरे 14 तारीखके प्रथम शाही स्नान छियै, तऽ ओहि दिन पहुँच जाय ओतऽ, शाही स्नान सेहो संगममे करब। आ 16 तारीखसँ ओना जे घर बैसल सुनब से लाइव टेलीकास्टके माध्यमसँ सेहो एहि कथाके श्रवण लाभ प्राप्त करब, या एहि कुंभके लेल जे मदद करऽ चाहै छी, सहयोग करऽ चाहै छी, साधु संतके सेवा भंडाराके लेल, कथाके लेल, ओ वएह नंबर पर जे छै से फोन पे इत्यादि सेहो चलि रहल छै। अकाउंट नंबर सेहो बाद ओहि पर डिटेल देल छै यूट्यूब चैनल पर मे, नीचाँमे चलैत हेतै अहाँके। अहाँ ओकरा जे छै से अंकित कऽ के ओहि सेवामे सहभागिता भऽ सकै छी। हमसब पूरा टीमके संग एहिबेर जा रहल छी कथाके लेल तीर्थराज प्रयागमे। बोली प्रेम से तीर्थराज प्रयाग की जय। भगवान कहलखिन जे हमरा कहू जे हम कतऽ जाके रही, तऽ चित्रकूटमे जाके भगवान निवास करै छथि। बड़ा सुंदर पर्णकुटी के निर्माण कऽ देलखिन, कोल के रात सब भगवान ओतऽ जाके निवास करै छथि। आजू कथा के विश्राम दै छनि, चित्रकूट में भगवान के निवास कर दियौन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। दू बेर नाम कीर्तन कऽ लै छी और ओहिके बाद झांकी के दर्शन और ओहिके बाद आरती के दर्शन। सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम राधे सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता हरि बोल। राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए, सीता राम गाइए, सीता राम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता राम गाइए, सीता राम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता राम राधे श्याम सीता राम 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 गाइए, सीता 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 राम गाइए, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम। सीता राम सीता राम सीता हर्ष भगवान की, श्री सीताराम चंद्र भगवान की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान जी महाराज की, सब भक्तन की, सब संतन की जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय।